भाग्यवते अतिशय सुंदर, परमहंस मुनि जन मन सुख करे। ते भी भाग्यवते अतिशय सुंदर, परमहंस मुनि जन मन सुख करे। विमल ज्ञान रवि मोह तिमिर हरे, विमल ज्ञान रवि मोह तिमिर हरे। परम मधुर सुसे माँ पिताने की आरती जग पावन पुराने की। कलि कलम से विष विषमय निवारणी, कलि कलम से विष विषमय निवारणी। जुगपति भोग सियोगे प्रकारणी, जुगपति भोग सियोगे प्रसारणी। परमानंद सुधा विस्तारिणी, परमानंद सुधा विस्तारिणी। सुमहो सद ज्ञान हानि की आरती जग पावन पुराने की। संतत सकल सुमंगल दायिनी, सन्मति सदे गति मुक्ति प्रदायिनी। संतत सकल सुमंगल दायिनी, सन्मति सदे गति मुक्ति प्रदायिनी। नूतन नीते विभूति विधायनी, नूतन नीते विभूति विधायनी। परम प्रभा पर तत्व ज्ञान की आरती जगे पावन पुराने की। मातृ चरित्र भी चित्र खाने की। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्यामा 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्यामा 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि हरि ओम। जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। सौमे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। हरिः ॐ। स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं રાજ્યં મહારાજ્યમાધિપત્યમયં સમંતપર્યાયે સ્યાत्. સાર્વભૌમઃ સર્વાયુષાંતાર્ધાत् પરાર્ધાत् પૃથિવ્यै સમુદ્રપર્યંતાયા એકરાદિતિः. તદપि સત્શ્લોકોભીગીતો મરુતઃ પરિભીષ્ટારો મરુતસ્યાવસંગૃહે આવિચ્છિતસ્ય કામપ્રિયે વિશ્વે દેવા સભાસદ ઇતિ. ઓમ વિશ્વતશ્ચક્ષુરુત વિશ્વતો મુખો વિશ્વતો બાહુરુત વિશ્વતસ્માत् સંબાહુભ્યામ રમતિ સંપદતૈર્દ્યા વા ભૂમિ જનયં દેવ એકઃ. ઓમ સેવંતિકાવકુલચંપકપાટલાબ્જે પુન્નાગજાતિકરવીરરસાલપુષ્પે બિલ્વપ્રવાલ તુલસે દલમંજરે વે ત્વાં પૂજયામિ જગદીશ્વર મે પ્રસીદા. નાના સુગંધ પુષ્પાન તથા કાલોદ્ભવાની ચ પુષ્પાંજલિર્મયા દત્તા ગૃહાના પરમેશ્વર, ગૃહાના પરમેશ્વરી. ઓમ એસ મંત્ર પુષ્પાંજલિ સમર્પયામિ. ઓમ શ્રી સાંગ સાયુધ સૌવાહન સૌપરિવારાય દક્ષ યજ્ઞ વિનાશિન્યે મહાઘોરાય યોગિની કોટી પરિવૃતાય ભદ્રકાલ્યై સર્વશક્તિ સ્વરૂપિણ્યై ઓમ હ્રીં ભગવત્યై શ્રી દુર્ગા દિવ્યై નમઃ. ઓમ શ્રીમદ્દેવી ભાગવત મહા પુરાણાય નમઃ. કોટી ગયું. જય રાધે રાધે, જય શ્રી રાધે શ્યામ રાધે. રાધે, જય શ્રી રાધે શ્યામ રાધે રાધે. હરિ ઓમ તત્સત. શ્રીમતે શ્રી કૃષ્ણ ચંદ્રાય ગુરુનામ ગુરવે નમઃ. ઓમ હંસ ભગવાન સમારંભામ શ્રી નિંબાર્ક ભગવાન મધ્યમાં અસ્મદાચાર્ય પર્યંતા વંદે શ્રી ગુરુ પરંપરા. ધ્યેયં સદા પરિભવગણમભીષ્ટદોહમ તીર્થાસ્પદં શિવવિરંચિનુतं શરણ્યમ. भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपूतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को आस। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। खड्गं चक्र गदे सुचाप परिघां शूलं भुसुण्डिं शिरः, शङ्खं सन्दधतीं करे स्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृता। नीलास्मद्युतिमास्य पाददशकां सेवे महाकालिका, यामस्तोत्सपिते हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभम्। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। उलंग सिंधो सलिलम सलीलम, यह शोक बहणी जनकात्म जाया, आदाय तेन ददाह लंका। नमामि प्रांजलिरांजने। भवानी शंकरो वंदे, श्रद्धा विश्वास रूपिणो, याभ्यां विणान पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं, यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोर जुग पानी, करहु प्रणाम जोर जुग पानी। तप्त कांचन गौरांगी श्री राधे वृंदावनेश्वरी, वृषभानुसुते देवी त्वां नमामि हरिप्रिये। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण जय हो। कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। गोविंद जय जय गोपाल जय राधा रमण हरि गोविंद जय। गोविंद जय जय गोपाल जय जय। गाइए प्रेम से हरि बोल। रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय प्यारे गोपाल जय राधा रमण हरि गोविंद गोविंद जय जय गोपाल जय जय। जय हो। राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय जय रमण हरि गोविंद जय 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 गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल जय राधा रमण हरि गोविंद। गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय। काली काल विनाशिनी जय जय दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय। काली काल विनाशिनी जय जय दुर्गे दुर्गति नाशिनी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय। रमा ब्रह्माणी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय। उमा रमा ब्रह्माणी जय जय। सीता राधा रुक्मणी जय जय। सीता राधा रुक्मिणी जय जय। सीता राधा रुक्मणी जय जय। सीता राधा रुक्मिणी। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे। राधे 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 गोविंद जय जय। राधे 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 गोविंद जय जय। राधे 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 गोविंद जय जय। राधे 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 गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल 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 जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा रमन हरि गोविंद जय जय। राधा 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 गोविंद जय जय। राधा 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 गोविंद जय जय। गोविंद जय जय गोपाल, गोविंद जय जय गोपाल जय जय। राधा रमन हरि गोविंद जय, राधा रमन हरि गोविंद जय। गोविंद जय गोविंद जय गोपाल जय। गोपाल जय। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे, सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी हे नमोस्तुते। बोले प्रेम से राधा रानी सरकार की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद देवी भागवत महापुराण की जय हो। जगत जननी जगदम्बा की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। यज्ञ पुरुष भगवान की जय हो। यज्ञेश्वरी गोमाता की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। यमन करो, यमन यमन करो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय हो। पूरा रहा है। आगू बढ़ जाओ कनी, दवाल में सेट के लिए ना आगू बढ़। आराम से आगू जगह छे बहुत रास। नहीं नहीं भाई तो ठीक भाई, ई तो जरूरते छे, बरखा तो हेबाके चाही। राधे। मामा के की हाल चाल से पूछ लियो पहले करी। भोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्तवत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान भागवत भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत। संपस्थित समस्त श्रोतावृंद सौ गोटे के स्वागत। जब द्रवहि दीन दयालु राघव तब साधु संगति पाए। ठाकुर जी के हेतु की कृपा करुणा के फल स्वरूप हमारा के मानव जीवन के सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ हमरा के प्राप्त भ रहल है। और ओम देवी भागवत महापुराण कथा के अनुसार जिम भगवती जगदम्बा के महिमा से युक्त अनेक दिव्य चरित्र जे अहाँ कतौ नहीं सुने हब से कथा चरित्र देवी भागवत में व्यास भगवान रचना कर रहल छथिन। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि हरि बोल, जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल हरि बोल, जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। अपनी वाणी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल हरि बोल, अपनी वाणी में अमृत घोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, ये जीवन बड़ा अनमोल रे, राधा रमन हरि बोल हरि बोल, जीवन बड़ा अनमोल रे, राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, श्री वृंदावन बिहारी लाल की जय हो, जगत जननी जगदम्बा की जय हो, जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। परमादरणीय समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति कायल सूर्य वंश के चरित्र सौ गोटे श्रवण कलो, जिसमें एक से एक राजा भगवती के परम भक्त भेलखिन हैं। मनु जी महाराज के 10 टा पुत्र भेलनि, जिसमें ज्येष्ठ पुत्र छथिन इक्ष्वाकु जी महाराज, जिनका एक सा बेटा भेलनि। जाहिमे ज्येष्ठ 3टा निमि, दंडक, विकुक्षी, 3टा बेटा भेलखिन हेँ। और वह इक्ष्वाकु जी महाराज के पुत्र, कनि डिले कम करू, निमि जी महाराज के वंश में 21म पीढ़ी में आबि कऽ जानकी जी प्रकट भेलखिन, जनक जी महाराज के वंश में। तो मिथिलो के राजा सब सूर्यवंशीय रहे, लेकिन जखन मिथिला एलै तऽ एतऽ आबि कऽ चंद्रवंशी भऽ गेला सब गोटे। और गौतम जी के गुरु स्वीकार केलखिन, ओहिसँ पहिले वशिष्ठे जी महाराज गुरु छलखिन। या वंश में आगू आबि कऽ राजा दंडक भेलथि, जे दंडक वन जिनका नाम पर मे छनि, दंडक वन प्रभु पावन किन्हो ऋषियन त्रास मिटाई। विकुक्षी के सेहो कथा श्रीमद् भागवत में सेहो अबै छनि। यह वंश में आगू आबि कऽ युवनाश्व नामक राजा, मानधाता। यह वंश में आगू आबि कऽ महाराज राजा सगर भेलथि। राजा सगर के पुत्र असमंजस, अंशुमान, दिलीप, भगीरथ, माने एक से एक राजा महाराजा एहि वंश में भेलखिन। यह वंश में आगू आबि कऽ राजा अरुण भेलथि। राजा अरुण के पुत्र छथिन त्रिबंध, त्रिशंकु जिनका कहल जाइ छै, राजा सत्यव्रत। और सत्यव्रत के जे पुत्र छथिन हुनकर नाम छनि हरिश्चंद्र जी महाराज। हरिश्चंद्रो तथा श्रुत्वा विश्वो मित्रोपकारकम। राजा त्रिशंकु की इच्छा रहे जो हम 100 शरीर स्वर्ग जाए, स्वर्ग प्राप्ति करी, लेकिन एहि शरीर से जीवित स्वर्ग गने बड़ा कठिन छै। ऋषि मुनि महात्मा तो कतौ जा सकै छै, लेकिन मानव क्यों सामान्य मानव डायरेक्ट स्वर्ग नहीं जा सके। स्वर्ग प्राप्ति करे के लिए पुण्य प्राप्ति करे पड़ी छै, मृत्यु के उपरांत व्यक्ति स्वर्ग जाइए। लेकिन त्रिशंकु के इच्छा रहने में जीवते स्वर्ग के भोग करी, जाहिके कारण हुनका श्राप पड़ गए। विश्वामित्र जी महाराज गायत्री के तप बल के द्वारा, ब्राह्मण के सबसे पैघ बल छियनि गायत्री। आइ जे ब्राह्मण के समस्या छै ओकर एकमात्र कारण छै गायत्री से विहीन। अगर 3 दिन अहाँके गायत्री छूटि गेल जप केने तऽ ब्राह्मण शूद्रवत भऽ जाइ छै। ओकर प्रायश्चित की छियै तऽ जाबे उपनयन नहि हेतनि ताबे प्रायश्चित नहि हेतनि। फेरो बात बुझि लियौ, एते प्रायश्चित। 3 दिन गायत्री छूटि गेल तऽ अहाँ शूद्रवत भऽ गेलहुँ। आइ काल्हि तऽ महाराज देखबै जनेऊ पहिरना 2 महीना भऽ गेल, गायत्रियो जप केना तऽ कते दिन भऽ गेल। किछु व्यक्ति कहता रातिके जप करै छी, तऽ जे काज दिन के हेतै से रातिके हेतै। रात्रो ऋचाम न पठेत, देवी भागवत में देलखिन है रातिके गायत्री जप नहि होइ छै, ओ हेतै सूर्य अस्त से पहिले। हाँ, एकटा भजन गवैया जी महाराज भगवती के सुना दियौ, बस के शांत भऽ जायत। प्रेम से कहियो जयकारा वाली सेवा वाली मैया की, दुर्गा महारानी की, जगत जननी जगदम्बा की। हिनको घर झोंझी छियनि, लोहा कपसिया लगमे। जयकारा शेरवाली की। भवानी भवानी हे अम्बे भवानी, एलौ शरण में माँ हे महारानी, एलौ शरण में मैया हे महारानी। भवानी भवानी हे अम्बे भवानी, एलौ शरण में माँ हे महारानी, एलौ शरण में माँ हे महारानी। दर्शन लएलहुँ मैया सुनियौ पुकार हे। दर्शन लएलहुँ मैया सुनियौ पुकार हे। पूजा न फूल ले करू स्वीकार हे। पूजा न फूल लेलहुँ करू स्वीकार। अही ब्रह्मानी माँ अही रुद्रानी, एलहुँ शरण में माँ हे महारानी। एलहुँ शरण में मै हे महारानी। ब्रह्मा विष्णु शिव ध्यान करै छथि। ब्रह्मा विष्णु शिव ध्यान करै छथि। नारद सार शेष रटै छै। नारद सारद शेष रटै। अही ब्रह्मानी माँ अही रुद्रानी, एलहुँ शरण में माँ हे महारानी। एलहुँ शरण में मैया हे महारानी। पूत कपूत से तो दुनिया जनैया। पूत कपूत से तो दुनिया जनैया। माता कुमाता की कहियो भेलैया। माता कुमाता की कहियो भेलैया। दियौ प्रवीण के अभय वरदानी, एलहुँ शरण में माँ हे महारानी। एलहुँ शरण में मैं हे महारानी। ब्रह्मानी भवानी हे अम्बे भवानी, एलहुँ शरण में माँ हे महारानी। एलहुँ शरण में मैया हे महारानी। एलहुँ शरण में माँ हे महारानी। एलहुँ शरण में मैया हे महारानी, हे महारानी। एलहुँ शरण में माँ हे महारानी। जय जय श्री राधे। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय। अयोध्याधिपति क्रीडाम चकार सह भार्यया रूप यौवन चातुर्य युक्तया प्रीति संयुतः। राजा सत्यव्रत के बाद हुनकर पुत्र हरिश्चंद्र जी महाराज राजगद्दी प्रवेश के शासन केलथि। हुनकर पत्नी के नाम छनि शैव्या, जिनका तारामती सेहो कहल जाइ छै। महाराज हरिश्चंद्र जी के 100 पत्नी छथिन, जाहिमे ज्येष्ठ पटरानी धर्म पत्नी रानी शैव्या छथिन। अनेक वर्ष बीत गेलै, लेकिन एकोटा रानी गर्भवती नहि भेलखिन, संतान नहि भेलै। राजा बड़ा चिंतित भेलै। गुरुजी लगमे गेलखिन, गुरु वशिष्ठ जी लगमे। एक बार भूपति मन माही, भय गलानी मोरे सुत नाही। बहुत गलानी भेलै, आखिर हमरा संतान किया नहीं भऽ रहल है। तो अपना गुरुजी से जाके निवेदन केलखिन, हे गुरुजी हमरा संतान के प्राप्ति केना हैत से हमरा कहू। गुरु वशिष्ठ जी महाराज कहलखिन, एहि संसार में संतान दे में वरुण भगवान से श्रेष्ठ कोनो देवता नहीं। वरुणात अधिको नास्ति देवः संतानदायक। तैं व्यक्ति जल में ठार भऽ के उपासना करै छथि, सूर्य के उपासना, वरुण के उपासना, संतान प्राप्ति करे के लेल। वरुण देवता संतान दै छथिन। तऽ वरुण देवता के यदि अहाँ तपस्या करबै, राधे हल्का डील कम कर, तऽ अहाँके संतान के प्राप्ति अवश्य हैत। राजा हरिश्चंद्र जी महाराज गंगा जी के तट पर जाके पद्मासन लगा के कठोर तपस्या प्रारंभ केलनि। इमर तपस्या से प्रसन्न भेलखिन वरुण देवता। वरुण देवता कहलखिन, सरकार अहाँके संतानक भाग्य नहीं है, लेकिन तैयो अहाँ हमर तपस्या केलहुँ। यदि अहाँके हम संतान दए देब तऽ हमरा की देब से पहिले कहू, एहिके बदलामे हमरा की देब? हरिश्चंद्र जी महाराज के मुंह से निकल गेलनि जे कम से कम संतान भऽ तऽ जायत। ई तऽ लोक नहीं कहत जे संतानहीन है, कियाकि संसार में जकरा जे वस्तु प्राप्त भऽ जाइ छै आ जकरा नहीं प्राप्त भेल तकरा लोग अपमान केलक। हमरा प्राप्त भऽ गेल तऽ हम गुणवान छी, आ ओकरा नहीं प्राप्त भेलै तऽ महाराज ओ मूर्ख छै, बेकार छै। तऽ कहलखिन, अगर हमरा संतान भऽ जायत तऽ ओहि संताने के पशु बलि बना कऽ हम अहाँके बलि दऽ देब। राजा के मुंह से पता नहीं केना निकलि गेलनि ई बात, जे संतान हैत ओकरे बलि दऽ देबै। वरुण देवता कहलखिन, ठीक छै, लऽ जाउ, तहन हम संतान दै छी अहाँके। अहाँ जेहन संतान चाहब तेहन संतान अहाँके प्राप्ति है। कनिये दिन का बाद पटरागी शुभा सेव्या धर्म पत्नी पतिव्रता रानी सेव्या गर्भवती भऽ गेलखिन और हिनका गर्भ से रोहित सनक पुत्र के रोहित नामक बेटा के प्राप्ति भेलै। ब्राह्मणगण सब ओहि बच्चा के नाम रोहित रखलखिन। अब इमर महाराज घर में जन्म उत्सव होइत रहे बच्चा के, ध्यान पूर्वक सुनियो, प्रेम से कहियो राधे राधे। प्रवृत्ते सदने तस्य राज्ञः पुत्र महोत्सवे। बच्चा के जन्म के उत्सव होइत रहे घर में, वह काल में वरुण देवता ब्राह्मण के रूप धारण कऽ के आबि गेलखिन। कहलखिन, हे राजन, हम वरुण छी, अहाँ तऽ हमरा कहने रही बच्चा के जन्म लेत हम अहाँके बच्चा बलि दऽ देब, आ हमरा दिया जल्दी से। अपन जे सिद्धांत है तकरा सत्य करू। राजा के लोभ भऽ गेलनि, मोह भऽ गेलनि संतान। ककरा नहि मोह होइ छै? पापियो के मोह होइ छै, धर्मात्मा के केना नहि हेतै? सबके मोह होइ छै संतान के प्रति। कहलखिन, हे वरुण देवता, अहाँके जरूर हम ई बात कहने रही, लेकिन बच्चा के जे जन्म होइ छै तऽ जन्म होइत देरी बच्चा शुद्ध नहि होइ छै। 10 रात्रि के बादे अशौच समाप्त होइ छै। 9 रात्रि 10म दिन जाके अशौच समाप्त होइ छै। अशौच जखन समाप्त भऽ जेतै तखन हम बेटा अहाँके जरूर दऽ देब। फेर जाके 10 दिन भेलै, वरुण देवता आबि गेलखिन, आब लो। राजा के और मोह बढ़ि गेलै। हे वरुण भगवान, जाबे बच्चा के चूड़ाकरण संस्कार नहि होइ छै ताबे बच्चा शुद्ध नहि होइ छै। जाबे बच्चा के पहिले दांत नहि होइ छै, 6 महीना में दांत हेतै। वरुण देवता 6 महीना के बाद एलखिन। फेर कहलखिन, महाराज, बच्चा के जाबे मूड़न नहि हेतै ताबे शुद्ध नहि होइ छै। फेर एलखिन तऽ बच्चा के उपनयन नहि भेलै हँ, उपनयन भऽ जेतै तखन शुद्ध भऽ जेतै तखन अहाँके दऽ देब। वरुण देवता कहलखिन, उपनयन कहिया करबै? 11 वर्ष आदित्य एकादशा एकादशी हणी 11 वर्ष के बाद 11 वर्ष में क्षत्रिय के उपनयन होइ छै। ब्राह्मण के उपनयन 8 वर्ष उत्तम। यदि उत्तम रूप से अहाँ करऽ चाहै छी काज, ब्राह्मण के उपनयन संस्कार 8 वर्ष, क्षत्रिय के 11 वर्ष, वैश्य के कहलखिन 14 वर्ष। लेकिन ओहो में यदि उत्तम करऽ चाहै छी तऽ 8 9 10 कऽ लिअ। 8 वर्ष में ब्राह्मण कऽ लिअ, 9 वर्ष में क्षत्रिय कऽ लिअ, 10 वर्ष में वैश्य कऽ लिअ। यदि ब्राह्मण करऽ चाहे तऽ कहलखिन 8 से 10 तक अहाँके छूट है। क्षत्रिय के कहलखिन महाराज 11 से लऽ कऽ 14 तक छूट है, वैश्य के 14 से 16 तक छूट है। आइ काल्हि ओकरे सिस्टम भऽ गेलै हैं जे 8 के उठा के लोग 16 में जाके करैया। जहिया फुर्सत है, जहिया छुट्टी है तहिया करब, तऽ तखन करब तऽ संस्कार नहीं हैत। जे भोजन 8 बजे में करबाक चाही ओ भोजन जहाँ 12 बजे में करबै तऽ जे देह में लगबाक चाही से लगतै। जे राति में 8 बजे में भोजन करबाक चाही, हम सब जे 12 बजे राति में जाके भोजन करब तऽ शरीर स्वस्थ रहतै से कहू। एहिना की भेलै अहाँके पिछला साल दुर्गा पूजा में झंझारपुर लगमे छै एकटा कछुबी गाँव, ओहि गाँव से अहाँके संजोग से दुर्गा पूजा के कथा 6 महीना 7 महीना पहले, 1 साल पहले लोग गछि लै छथिन, गछा लै छथिन। आ जहन 3 दिन रहलै तो कहलनि जे हमर सबके एहिठमा 9 बजे राति से कथा चालुए होइ छै। 8 बजे के भैया जी बैसतै तऽ 9 बजे अहाँ बैसबै, 2 बजे तक हेतै। हम कहलियै एकरा भागवत के एकरा अल्लाह रुदल घोषित कऽ दियौ, कहियो अल्लाह रुदल करवा के हमरा सब भागवत तऽ नहि भेलै। ई 2 बजे राति 1 बजे राति तक जे भागवत कथा हेतै, कखन भगवान के भोग लगतनि, कखन सब पेबै, कखन सुतबै आ फेर भोरे उठबै। आ देखैत देबै विलम्ब भऽ जाइ छै उठैमे, यद्यपि नींद टूटि जाइ छै बराती काल, बराती होइत रहै छै, नींद टूटि जाइ छै, कियाकि बड़ा विचित्र स्वभाव छै, एक रति कतौ आवाज हेतै नींद टूटि जाइ छै। तैं तैयो जबरदस्ती पड़ल रहै छी, भाई टाइम तऽ ओकरा बितेबाक छै। जाबे शरीर को टाइम कोर्स छै 6 घंटा 5 घंटा नहीं पूरा करबै तऽ शरीर अस्वस्थ भऽ जायत। तखन छोड़ि दियौ, तखन हम दोसरे ठाम कऽ लिअ। एहन एहन स्वभाव के व्यक्ति सब भऽ गेलै। समय पर सब काज हेबाक चाही। 8 वर्ष यदि मनु जी महाराज लिख देलखिन तऽ 8 वर्ष बुझबाक चाही बात के। ठीक छै, 14 तक 16 तक देलखिन, छूट कऽ लिअ, लेकिन समय पर हेबाक चाही। उपनयन संस्कार जखन भऽ गेलै, वरुण देवता पहुंच गेलखिन। राजा हरिश्चंद्र जी निश्चित कऽ लेलथि ई बच्चा अपन तऽ छी नहि, जखन मंगले बच्चा है दइए देबनि। आब 11 वर्ष तक तऽ भोग केलहुँ, सुख केलहुँ। हे वरुण देवता आओ बैसू, एहि बच्चा के बजा कऽ हम अहाँके दऽ दै छी। से जे गेलखिन ताकै लए घर में, इंद्र आबि कऽ ओहि बच्चा के कान फूकि देलखिन, भागू घर से, अहाँके पिता अहाँके बैल दै दुआरे रखने छै। तऽ महाराज ई प्राण तऽ सबके प्रिय छै, एहि संसार में प्राण से बेसी प्रिय किछु नहि छै। लोक कहै छै हमरा हम तोरा बड्ड मानै छियौ, तोरा से बड्ड प्रेम करै छियौ। शास्त्र कहै छथिन अपना प्राण से बेसी केओ ककरो नहि मानै छै। दुनिया में सबसे बेसी प्रिय छै अपन प्राण। अपन प्राण बचि गेल तखने दोसर के प्राण के लोग देखै छै। अपन प्राण सबसे बेसी प्रिय छै। ताहि दुआरे हरिश्चंद्र जी महाराज किया कहै छलखिन अपन प्राण के हुनका छनि प्रिय, ताहि दुआरे। रोहित किया भागि गेलै, अपन प्राण हुनका प्रिय छनि ताहि दुआरे। आ ओहि चक्कर में बेचारा हरिश्चंद्र जी महाराज के श्राप पड़ि गेलै। वरुण देवता कहलखिन अहाँ हमरा ठकि रहल छी, बार बार अहाँ धोखा दऽ रहल छी, ताहि दुआरे हे राजन तस्मात् जलोदरो व्याधिस्त्वाम दुत्तुत्यति दारुण, अहाँके भयंकर जलोदर रोग भऽ जायत। पूरा शरीर में पूरा पेट में पानि भरि गेलै। जलोदर नहि काल्हि पानि भऽ जाइ छै लोकके, छाती में पानि, फला में पानि, ई में पानि, पूरा पेट जलोदर भऽ गेलनि, डग डग करैत पानि। नहि एहि करोट भऽ सकै छी, नहि एहि करोट भऽ सकै छी, नहि भोजन कऽ सकै छी, नहि सुति सकै छी, नहि टहलि सकै छी। अब एहि तरहे जखन राजा के दुख भेलनि, राजा भयंकर बीमारी से ग्रस्त भऽ गेला। एक एक दिन महान कष्ट प्राप्त भऽ रहल छनि। इम्हर रोहित के जखन पता चलनि जंगल में हमर पिता के रोग भऽ गेलनि, तऽ रोहित विदा भेलनि, हमरा कारण हमर पिताजी के कष्ट भऽ रहल छै, से नहि हम चलि जायब। जा कि विदा होय के विचार तऽ इंद्र आबि जाइ छथिन ब्राह्मण बनि कऽ और कहै छथिन एहनो लोक काज करैया, एहि संसार में आत्मा ही वल्लभस्तात सर्वेषां प्राणिनाम खलु। एतऽ जे आत्मा नाम छै ने, ओ प्राण के शब्द के बोधक छै। प्राण से बेसी प्रिय किछु नहि छै संसार में, और व्यक्ति ओकरे रक्षा करे के लेल पुत्र, स्त्री, धन, संपत्ति के लोग जमा करे। अपने सुख द्वारे नहीं स्त्री चाही, अपने सुख द्वारे बेटा चाही ना, अपने सुख द्वारी घर चाही ना। एकर मतलब प्राण सबसे बेसी प्रिय छै। हे रोहित कुमार, जखन अहाँके पिताजी मरि जेतै तखन अहाँ जायब, राजभोग करब, अखन नहीं जाओ। रोहित वापस भऽ जाए। 1 वर्ष 2 वर्ष जखन बीत गेलै, एक दिन वशिष्ठ जी महाराज एलखिन भेंट करे लए अपन जजमान के। कहू जजमान, की हाल चाल? कहलखिन देखिए रहल छी, पूरा देह पानि भरल है और पता नहीं हमर पुत्र कतऽ चलि गेल। एहि संकट से हमर निवृत्ति केना हैत? हे गुरुदेव भगवान, अहीं कहू, एहि रोग के नाश केना हैत? वशिष्ठ जी महाराज कहलखिन, क्रय क्रीतेन पुत्रेण शाप मोक्षो भविष्यति। एकटा काज करू, अहाँ अहाँ तऽ गछने छियनि वरुण के जे हम अहाँके पुत्र देब। पुत्र 8 प्रकार के होइ छथिन। यदि अहाँ कतौ से खरीदो के संतान आनि लेब, ओहो पुत्रे भेलै। जकरा लोग मंत्र दै छै ओहो पुत्रे होइ छै, विद्यार्थी सेहो पुत्रे होइ छै, जकरा शिक्षा देल जाइ छै ओहो संताने होइ छै, जकरा भोजन दै छै लोक, अन्न दै छै, ओहो संताने होइ छै। भोजन देने वाला पिता होता है, रक्षा करे वाला सेहो पिता होइ छथिन, शिक्षा दे वाला सेहो पिता होइ छथिन, पालन पोषण करे वाला सेहो पिता होइ छथिन। ताहि दुआरे कतौ से अहाँ संतान कीन लिअ और कीन के वरुण देवता के दऽ दियौन। एहि संसार में केओ ने केओ जरूर अपन संतान बेच लेत, कियाकि लोभक कमी नहीं छै, लोभी के कमी नहीं छै। राजा तुरंत मंत्री के आदेश केलखिन। मंत्री गामे गामे जाय लगले। अयोध्या नगर में एकटा अजिगर्त नामक ब्राह्मण रहै छलाह। अजिगर्तो द्विजा कश्चित् विषे तस्य भूपते तस्यां पुत्रा निर्धनस्य विशेषतः। एकटा महागरीब ब्राह्मण रहे तो उनकर नाम रहे अजिगर्त। दरिद्र रहे तो निर्धन रहे। मंत्री गेलखिन हुनका एहिठमा, कहलखिन सुनै छी अहाँके 3टा बेटा छै जी, अपने के एकटा पुत्र बेचबै? कियाकि महाराज हरिश्चंद्र जी के जे कष्ट छनि ओहिसँ निवृत्ति के लेल एकटा संतान चाही। अजिगर्त कहलखिन अगर हम अपन बेटा देब तो ओहिके बदला में देब की हमरा? अहाँ कहलखिन 100 गाय देब अहाँके। 100 गाय सामान्य बात नहीं भेलै। 100 गाय अहाँके हम देब। गवाम शतम ददामी देह पुत्रम खायबे। प्राचीन काल के सर्वश्रेष्ठ धन गाय ही छलै। 100 गाय अहाँके देब, एकटा बेटा हमरा दिअ। कोन बेटा देब? तो कहलखिन ज्येष्ठ बेटा अहाँके हम नहीं देब, कियाकि हमर ओ कर्मक अधिकारी है। कार्याधिकारिणम ज्येष्ठम मत्वा नासा वदाम दमम। जेठ बेटा नहीं दऽ सकै छी। हुनकर पत्नी गेलखिन पूछे लए, अहाँ दिअ। कहलखिन छोटका बेटा नहीं देब। छोट बेटा है, हरदम हमर कोरा से लागल रहे, छोट रहे, बच्चा रहे। ई जे हमर माझिल बेटा है, मध्यमम च सुनह सेपम ददौ गवाम शतेन च। अजगर्त अपन मझिला बेटा सुनह सेप नाम रहन हुनकर, सुनह सेप, ओ बेटा के बेच देलखिन। 100 गाय में ओ बच्चा के बेचल गेलै। बेचारा बच्चा कानऽ लागल, माता पिता के चरण पकड़ी छनि, पिताजी हमरा नहीं बेचू, माँ हमरा नहीं बेचू। रुदंतम दुखितम दीनम बेपमानम वृषातुरम। लेकिन समय समय के बात छियै महाराज, समय जखन खराब रहै छै तऽ संसार में व्यक्ति के कियो नहि होइ छै। सुनह सेब कहि रहल छथि, हे माताजी पिताजी, हम परिश्रम कऽ के अहाँके घर के चलायब, हमरा नहीं बेचू। हम केना रहब, की खायब, अहाँ हमरा नहीं छोड़ू। लेकिन स्वार्थ के बस माता पिता अपन बच्चा के बेच देलखिन। सुना सेब के गर्दन में डोरी बान्हि के ओ जे यज्ञ होइत रहे ओहि यज्ञ कुंड लग में आनल गेलनि, हुनका बलि देल जेतनि। लेकिन ओहि बच्चा के चित्कार के सुनि के ओहि कसाई के मारे के सामर्थ्य नहीं भेलै। ओ जे कसाई रहे, ओ तऽ कसाई, ओकर नामे छी कसाई, लेकिन ओ कसाईयो के दया है। ओ कहलकै हम बहुत गोटे के मारने हैं जीव के, लेकिन ई मनुखक बच्चा के हम नहीं मारि सकै छी। एकर जे आँखक नोर छै से हमरा देखल नहीं जाइए, ई काज हम नहीं करब। हम ओ भागि गेलै, भले हमरा दंड दऽ दिअ, मृत्यु दंड दऽ दिअ, फांसी दऽ दिअ, लेकिन एहि बच्चा के हम नहीं मारि सकै छी। अयोध्या के लोक सब जखन चित्कार सुनलखिन तऽ दौड़ल एलथि। सब गोटे धिकार धिकार करै छै ओहि बाप के जे केहन बाप जे अपन बच्चा के बेच लेलक। ई बात जखन अजगर्त के पता चललनि जे कसाई भागि गेलै, तो वह आबि गेलखिन और आबि के कहलखिन जे वेतनम दुगुणम देही हनिष्यामि पशुम किल। यदि हमरा जते कसाई के देल जेते तकर दुगुना धन अगर हमरा देब तो हम अपना हाथे से अपन बेटा के वध कऽ देबै। हमरा दुगुना धन दिअ, हम अपना हाथ से बच्चा के। कहलखिन महाराज, एहि संसार में जे दुखी होइ छै अथवा धनक लोभी होइए ओकरा में सबटा अपने आप अवगुण आबि जाइ छै। जकरा लग में लोभ छै, एहन लोभी व्यक्ति में अवगुण अपने मने आबि जाइ छै। लोभा पापस्य कारण। तो पाप के बाप के नाम की छियै? लोभ। लोभ नाम छै। लोभ के कारण व्यक्ति की नहीं कऽ ले। लोभ के बस में व्यक्ति सब नियम कानून के त्याग कऽ दै छै। संकल्प केलक, नहीं नहीं पी लिया ना, बड़ सुंदर छै, आइ पी लिया, काल्हि से नहीं पी। नहीं नहीं, हम तो नहीं, हम तो शपथ खेने छी। नहीं, आ छोड़ू ने, की हेतै, काल्हि से देखल जेतै। यहाँ की 5 बेर कहल, ठीके छै, जखन केओ देखते नहीं छै तऽ पी लै छै। अपन वर्ग आदमी लोग पी लैए। केहन केहन व्यक्ति के लोग शपथ दै छै, शपथ खाइए लोग, लेकिन लोभी व्यक्ति पर मे कोनो शपथ के असर नहीं होइ छै। महाराज, ओ एलखिन जब अपने से, लोग सब गैर पढ़ लगले। देखियो, अपने आत्मा पुत्र के रूप में जन्म लै छै एहि संसार में। आत्मा वे जायते पुत्र अंगाद्वै वेद भाषितम। वेद भगवान कहै छथिन जे अपने आत्मा पुत्र के रूप में प्रकट होइ छै। अपने आत्मा के टुकड़ा छियै बेटा बेटी, तैं ओकर नाम छै आत्मज आत्मजा। आत्मज मने की छै? जे आत्मा से उत्पन्न छै। आत्मे उत्पन्न करै छै दोसर के ने। एहि शरीर के सामर्थ्य कतेक छै? लोग सब धिक्कार करऽ लगले। महाराज, ओहि काल में जो हल्ला होइत रहे तऽ बगले में एकटा जंगल में महामुनि विश्वामित्र जी महाराज तपस्या करैत रहे। विश्वामित्र महामुनि ज्ञानी बसहि विभिन्न शुभ आश्रम जानी। विश्वामित्र जी महाराज एलखिन, जखन देखलखिन तऽ जाकर राजा से कहलखिन, हे राजा, ई की कऽ रहल छी अहाँ? अपना स्वार्थ द्वारे दोसर जीव के लोग वध कऽ देतै, ई धर्म नहीं छियै। ओ धर्म नहीं छियै महाराज, जे अपना स्वार्थ द्वारे अहाँ ककरो हत्या करबै। अगर अपना स्वार्थ द्वारे मच्छरो के मारबै तऽ अहाँके दंड लागत, नरक में जाइ से केओ नहि रोकि सकैए। बात बुझि रहल छी? अहाँ शास्त्र में देलखिन हँ, खटमल, ढील, मच्छर, एकरो मारे के दोख लगै छै। अपना स्वार्थ से एकरो नहि मारि सकै छी अहाँ। हाँ, बाघ सिंह अहाँके अटैक करत, आक्रमण करत, तखन मारे के अहाँके अधिकार है, लेकिन पिंजरा में बंद छै, अहाँ गोली मारि देबै ओकरा, तखन नहि मारि सकै छी अहाँ। आत्म सुरक्षा के लेल अहाँ मच्छरदानी लगा लिअ, ओकर बाद व्यवस्था करू, गंदगी के समाप्त करू, पवित्रता राखू। एकर मतलब मशीन लऽ कऽ एकठाम हमसब दुर्गा पूजा में गेल रही, ओ जिनका गाम पर हमरा सबके गुरुजी रुका दिले दुर्गा पूजा में बलिया में, ओहि घर के बूढ़ी जेना ओ इंद्र भगवान अपना हाथ में हरदम ब्रह्मास्त्र रखने रहे छै, ओ बुढ़िया हरदम मच्छर मारे वाली एकटा रखने रहे छलै यंत्र। आ ओ जा कि हम सब अभी सुतेले तखने से मारले चालू करे। हम सब मच्छरदानी लगा ली, आ ओ भरि घर घूमे तो फटाक फटाक फटाक। ओ जा की नींद होइत है कनी कि आवाज करे ब्लास्ट जकाँ। हम कहलिए अहाँके नींद तींद नहीं है, ये मच्छर से दुश्मनी है कि? हाँ, अनेरो अकस्मात कोनो जीव के हत्या करबे है ओकर पाप लागि जाइ छै। आ ताहिमे यदि जैन बुझि कऽ करबै तऽ गोस्वामी बा लिखलखिन ने, जानी बूझी नर करही ढिठाई, जानी बूझी नर करही ढिठाई, ताको नरक लिखा है भाई, ताको नरक लिखा है भाई, ताको नरक लिखा है भाई, ताको नरक लिखा है भाई। गरुड़ पुराण पढ़ियो अहाँ। गरुड़ पुराण में एकटा बड़ा संक्षिप्त में कथा छै, गंगा महारानी के महिमा के कथा छै। गंगा महारानी केना कल्याण करै छथिन। एकटा व्याधा जंगल में गेलै शिकार खेलै लए। अच्छा, ओकर तऽ धर्म छियै शिकार खेलेनाइ, व्याधा के परिवार वएह से चलते। ओ मारलकै सिंह के, आ सिंह मारि देलकै ओकरा। ओ जे सिंह के बाण मारलकै तऽ खौंझा के जे अटैक केलकै ओ, तऽ व्याधा सेहो मारल गेल। आ व्याधा के जो जहर वाला बाण रहे तो सिंहो मरले, मरले तो दुनू के नरक भेले। आब अहाँ सोचियो किया नरक भेले भाई? व्याधा के धर्म छी शिकार खेलेनाइ, आ सिंहक धर्म छी मांस खेनाइ, लेकिन तैयो पाप लगले दुनू टा के, आ दुनू के नरक के यात्रा करऽ पड़लै संगे संगे। हिंसक प्राणी छै, सिंहे छियै भले, लेकिन कखनो यदि कोनो जीव के मारे लए जेतै तऽ ओकरा कष्ट हेतै ने, कष्ट हेतै, ओ कनतै, कनतै तऽ अहाँके पड़त ने कि नहि पड़त? से हमरा कहू। भगवान तैं ने कहि रहल छथिन जे सात्विक धर्म अपनाउ, मांसाहारी नहि बनू, कियाकि अहाँ मांसाहारी नहि छी, अहाँ शाकाहारी छी। मनुष्य शाकाहारी छै। आ मनुष्य के लेल एतेक रंग बरंग के महाराज चरौड़ी दनौड़ी अदौरी कुमरौड़ी मुरौड़ी तिलौरी क्या बनलै? ई बाघ सिंह के आइ तक नहि देखे देबै फोपी छानि छानि खाइत, देखलियै कहियो? मनुखे के लेल भेलै। मनुख के लेल हमरा लगे एतेक व्यवस्था भगवान कऽ देने छथिन जे अगर ओ आइ एकटा वस्तु खाय 365 दिन, तो ओकरा दोसर दिन नहि दोसर ओ वस्तु खाय पड़तै, ततेक चीज बना देने छथिन भगवान। यदि अहाँ निश्चय कऽ लेबै जे आइ जे चीज खेलहुँ से काल्हि नहि खायब हम, तऽ ठीक छै, एक नंबर, अभावे नहि छै। एक एकटा चीजके खाइत रहू तऽ सब चीज, और शाकाहारी बनि कऽ रहू तऽ देखियौ तऽ कते धर्म छै, कते शांति छै, बहुत शांति छै। पाप करबै तऽ अहाँके दुख बनि कऽ पहाड़ बनि कऽ टूटि पड़त जीवन। ओ दुनू के नरक जाय पड़लै। आब ओ नरक में प्रवेश करते कि ताबे में गंगा महारानी में बाढ़ि आबि गेलै। गंगा के कातक ओ घटना छियै, जंगल में ई घटना भेलै। आ गंगा जी में जे बाढ़ि एलै से जो जंगल में गंगा महारानी घुसलखिन, ओ गंगा के धार में भसि गेलै दुनूटा, ओ सिंह हो, व्याधा से हो। ओ जाके गंगा जल से स्पर्श भेलै कि भगवान के दूत जाके नरक के गेट पर पकड़ लेलखिन दुनूटा के, चलो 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 भगवान के धाम को चलो, अब तुम नरक नहीं जाओगे, पाप कर्म से बच गए हो। सोचियो तो मैंने उस हिंसक व्यक्ति के सेहो पाप लागि जाइ छै, आ जे अहिंसक छै, अहिंसा धर्मी छै, आ से यदि जैन बुझि के पाप करते तऽ ओकरा कतऽ जाय पड़तै से अहाँ सोचियौ। ताहि दुआरे पाप नहि करबाक छै। विश्वामित्र जी महाराज कहै छथिन जे दया समम नास्ति पुण्यम पापम हिंसा समम नहीं। एहि संसार में दया के समान कोनो पुण्य नहीं और हिंसा के समान कोनो पाप नहीं। यज्ञ में जे हिंसा छै महाराज ओ अलग ओकर विधान छियै, लेकिन आत्मदेहस्य रक्षार्थम परदेह निकृंततम। अहाँ यदि जिहवा के लोभ से, जिहवा के स्वाद द्वारे अगर अहाँ कोनो जीव के बलि दऽ देबै, मारि देबै, तऽ अहाँके नरक में जाय पड़त। जिहवा के स्वाद द्वारे नहि कोनो जीव के हत्या होइ छै, यज्ञ के लेल होइ छलै ओ अलग चीज छै। यज्ञ में जीव के आहुति देल जाइ छलै ओ अलग चीज छै, लेकिन अपन जिहवा के लोभ से नहि। ताहि दुआरे जे व्यक्ति एहि संसार में हरेक प्राणी पर दया करै छै, जे हुनका भेट जाइ छनि ओहिमे संतोष करै छथि, अपर इंद्रियके वशमे कऽ के राखै छथि, हुनका पर भगवान बहुत जल्दी प्रसन्न भऽ छै। अहाँ दोसर पर दया करबै, अहाँ भजन कमो करबै तऽ काज चलि जायत। अहाँ भजन करबै नहि, अहाँ दया करबै नहि करबै, खूब मंदिर जेबै, खूब तीर्थ यात्रा करबै तऽ अहाँ की लगेतै से बचि जेबै। अहाँ आइ जेबै तीर्थ यात्रा और काल्हि खना फेर मांसाहार के सेवन करबै तऽ बचि जेबै। अहाँ आइ छठि छियै, पानिमे ठाढ़ भऽ गेलहुँ, काल्हि खना पारण कऽ लेब। आइ जितिया छियै, काल्हि खना पारण कऽ लेब। ई कतुका नियम छियै से हमरा देखाउ। जितिया तऽ कनिए दिनमे आबि रहल है अहाँ सबके। एहि जितिया वाली सबसँ पूछै छी हम, जितिये के व्रतमे कथा अहाँ सुनै छियै ने? अच्छा, सियार तऽ मांसाहारी होइते छै, चील सेहो मांसाहारी होइ छै। धन्ना सेठ के बेटा मरि गेलै, ओकरा जखन जरबै के लेल एलै लोक सब दाह संस्कार करे के लेल, तऽ जे चील मांसाहारी है ओ शपथ खेलक जे हम व्रत करब। ओकरा देखा देखी सियार सेहो कहलकै हमहूँ दुनू बहिन करब, तऽ सियारिन सेहो आ चिल्लो सेहो। लेकिन चील तऽ बर्दाश्त केलक, सियारिन के बर्दाश्त नहि भेलै, राति में जाके मांस खा लेलकै। ओहिके कारण की भेलै? अच्छा, सियार तऽ मांसाहारी छियै, ओ नहि केलकै नियम तऽ नहि केलकै भाय, लेकिन धर्मशास्त्र सुनियौ, सियारिन अगिला जन्म में महारानी बनलै आ चील मंत्री के कन्या। मंत्री के सब बच्चा एक नंबर, आ महारानी के जे बच्चा होइ छनि से मरि जाइ छै। एक दिन मांस खेलखिन, सो मरल व्यक्ति के मांस खेलखिन, जीवतो हो के नहि। कान अहाँ सब कहै ने, कान कान तान में रुइया तुइया नहि ने ठूसने छी कियो? आ ओकरा ठीक कऽ ले, साड़ी ताड़ी हटा दियौ, आवाज घुसे ओहिमे। ई नहि होइ जे हम कहियो ऊपर बाटे चलि जाउ, आ नहि तऽ अपने पढ़ि लियौ भाय। ई नहि अहाँके हुए जे व्यास जी अनेरो जैन से कहै छथिन, अपने पढ़ू अहाँ। से बुझले हैत, अहीं सबके खिसे छियै। सियारिन के सबटा बच्चा महारानी के मरि गेलै। महारानी कहलखिन जे की कारण छै जे हमर बच्चा मरि जाय? राजा कहलखिन लगे पूर्व जन्म अहाँ पाप केने छी और अहाँके बहिन बड़ धर्म केने छै। तो महाराज दुश्मनी में आबि के बहिन के बच्चा के बार बार मारे के प्रयास केलखिन। गर्दन काटि के और मूड़ी के डाली पर सजा के बहिन के घर पठा देलखिन। लेकिन जिमुत वाहन भगवान के कृपा से वो जे हटेलखिन कपड़ा त नारियल, और ओकर जे धर फेकल रहे जंगल में, जिमुत वाहन भगवान आबि के सबके जिया देलखिन। सब बच्चा घोड़ा पर बैसल अंत में जाके बहिन के जाके पूछे लए गेलखिन आखिर की कारण? तऽ कहलखिन एना ना सबटा हमरा बुझले। चलू नर्मदा नदी के कात पर में देखायब, धोइ दे अखनो पाकड़ी गाछ छै। ओ जे पूर्व जन्म में जे अन्ने रहे मांस, तकर हड्डी ओहिना रहे। ओ देखे दरी प्राण छूट गेलै ओकर। महारानी एक जन्म ओ पाप केलकै, तकर तऽ दंड ओकरा वएह सामने भेट गेलै। हमरा अहाँके चलैत रहैया, चलैत रहैया, चलैत रहैया, लेकिन भगवान तैयो भगवान छथिन, भगवती तैयो भगवती छथिन। अगर अहाँ से पाप भऽ गेल, हमरा से पाप भऽ गेल, भगवान कहै छथिन हम क्षमा करै लए तैयार छी। आए शपथ खा लिया, आब ई पाप नहीं करब। सन्मुख हो ही जीव मोही जब, सन्मुख हो ही जीव मोही जब, जन्म कोटि अघनासै तब, जन्म कोटि अघनासै। कते मनुष्य के छूट देने छथिन से देखियौ। अहाँ हमर भक्ति करू, भजन करू, अहाँके सब पाप के नष्ट करे लए हम तैयार छी। भगवान अर्जुन से गीता में कहै छथिन, सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः। अहाँ हमर शरण में आबि जाओ, केवल शरण में आबि जाओ और ई शपथ खा लिअ आब ई कर्म नहीं करब। भगवान कहै छथिन सर्व पापेभ्यो, एकटा पाप नहीं, बहुवचन छी, सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि, सबटा पाप से अहाँके मुक्त कऽ देब हम। लेकिन ई नहि जे आइ शरण में एलहुँ, आइ हम पाप मुक्त कऽ देलहुँ, काल्हि से फेर वएह करऽ लगलहुँ, से नहि। ताहि दुआरे विश्वामित्र जी महाराज कहै छथिन जे व्यक्ति एहि संसार में अपन कामना के पूर्ति के लेल कोनो दोसर जीव के मारैए, ओ व्यक्ति, ओ जीवात्मा पुनः जन्म लऽ के ओहि ओहि मनुख से बदला लऽ लै छै। लिखल छै तऽ हंतारम हंतितम प्राप्य जननम जननांतरे जनकोश सुदुष्टात्मा ये नासो ते समर्पितः। एकटा ब्राह्मण रहैत बैसल अपना दलान पर झोड़ी माला लऽ कऽ जप करैत, वैष्णव वैष्णव ब्राह्मण रहे। भगवान कहै छथिन रामचरित मानस में संपूर्ण जीव में ब्राह्मण हमरा सबसे बेसी प्रिय छथि, ब्राह्मणों में जे वैष्णव छथि हमरा सबसे बेसी प्रिय छथि। भगवान कहै छथिन अपना मुंह से ही बात। बैस के भजन करैत रहथिन, ताबे में एकटा गाय भागल भागल एलनि, हिनका अंगना में आबि कऽ नुका गेलै। देखलखिन पाछू से मुसलमान एलै कसाई, पंडीजी हमर गाय के देखलिए हैं, तो एक हाथ में झोड़ी माला रहे तो दोसर हाथ से एना कऽ देलखिन, एना एकटा उंगली बाहर रही छै निकल, एना के दुनू हाथ से कऽ देलखिन, बस एतनी। ओ तऽ बुझलखिन ओकर गाय छियै, तऽ पुछलखिन तऽ अपन कहि देलखिन, कियो कहि देतै। आब घटनाक्रम देखियौ, अगिला जन्म ओहि ब्राह्मण देवता के कसाई में जन्म भेलनि। कथी में जन्म भेलनि? हुनकर नाम भेलनि सदन कसाई। सदन कसाई जखन जगन्नाथपुरी जाइत रहे, देखियौ पूर्व जन्म में भजन करैत रहे, अयो जन्म में वैष्णव भेला, लेकिन कनी प्रमोशन जे भेल रहनि से डिमोशन भऽ गेल। गदब ब्राह्मण सदगति के सबसे ऊपर नंबर रास्ता छियै महाराज। अहाँ पवित्र कर्म करैत रहू तऽ सीधे सीधे ऊपर रास्ता भेटैत जायत, लेकिन नीचा आबि गेलखिन तऽ वैष्णव तऽ रहबे करथिन। जगन्नाथपुरी जे जाइत रहथिन, अखन जगन्नाथ जी के रथ यात्रा भेलै ने, रास्ता में अब जेना ई गाम पड़लनि तऽ राति भऽ गेलै, तऽ एकटा महिला के देखलखिन रोड पर, कहलखिन माता जी आइ भरि राति के लेल हमर कतौ व्यवस्था हेतै गाम में, कोनो धर्मशाला होय, कोनो मंदिर होय? ओ कहलखिन चलू ने हमरे गाम पर व्यवस्था कऽ देब हम। चानन टीका देखलखिन बड़ा सुंदर रहत। ओ जे एलखिन तो स्त्री हिनका से बड़ प्रभावित भेलनि, भजन कीर्तन सुनि के और एतेक मोहित भऽ गेलनि, राति में कहलखिन आब हमरा अहाँ संग करू, हम अहीं संगे जायब। ओ कहलखिन अहाँके स्वामी अपना छथि, तखन के हमरा संगे जायब? तऽ ओहि महिलाके भेलै शायद हमर बर दुआरे हमरा ई छोड़ि रहल छथि, तऽ जाके घरमे बरके दू खंड काटि देलकै, तलवार लेलक आ बरके दू फाँक ओते कऽ देलकै। जेना एहि मासमे लोक कलकतिया आमके अचार बनबै छै तहिना फाड़ा अचार कऽ देलकै, दू फा। स्त्री किछु कऽ सकै छै। चाणक्य जी कहलखिन कवयः किन्न पश्यन्ति किन्न कुर्वन्ति योषितः मद्यपाः किन्न जलपन्ति किन्न खादन्ति वायसाः। कवि जे होइ छै ने ओ किछु लिख सकैए, कवि उच्छृंखल होइ छै, ओकरा लिखे में किछु धरी धोक नहि रहै छै, किछु लिख दे। कालिदास जी महाराज के अपन लेखनी हुनकर मौत भऽ गेलै। राजा भोज कहलखिन कनि हमर कनिया के विषय में लिखियो। कालिदास जी इहो लिख देलखिन जांग पर तिल छनि, रचना जे केलखिन स्वरूप के वर्णन तऽ जांग पर तिल छनि। महाराज भोज का आशंका भऽ गेलनि, ई केना बुझलखिन? तो विद्वान रहथिन, त्रिकालदर्शी रहथिन, सामुद्रिक रहस्यम के जकरा आबि जाइ छी महाराज विद्या, ओ कहि सकै अहाँके अंग में कतऽ की है। हुनका शंका भऽ गेलै, शंका भऽ गेलनि तऽ अपन अपन गुरुके अरेस्ट कऽ लेलखिन। लेकिन फेर भेलै जे गुरुके वध केना करबनि, तऽ देश निकाला दऽ देलखिन। और वह देश निकाला एक दिन हुनका वेश्या के हाथे हुनकर प्राण चलि गेलनि। कालिदास जी के वेश्या मारने छथिन। कवि सब उच्छृंखल होइ छै, किछु लिख सकै। कुमार संभवम जखन लिखऽ लगलखिन तऽ पार्वती मैया के विषय में लिख देलखिन, आ ततेक लिख देलखिन पूरा देह में कुष्ठ फूटि गेलै। माय के विषय में जे लोक बात लिखते तऽ मर्यादा में लिखते कि किछु लिख देते? माय और अप्सरा में अंतर हेतै कि नहि हेतै से हमरा कहू। तऽ नायिका के बुझि के महादेव के नायक हीरो, पार्वती मैया के हीरोइन बना के लिख देलखिन, सब बात लिख देलखिन, लिख देलखिन तऽ पूरा देह कुष्ठ फूटि गेलै। कखनो भी धर्म विषयक भगवान विषयक हंसी मजाक नहि, ई हमरा सबके अधिकार है सीताराम जी के प्रति हम, लेकिन एकर मतलब हरदम राम जी के हरदम गारि पढ़बै? ओकरो समय होइ छै। पाहुन के, ओझा के लोग गारि पढ़े के मतलब हरदम नहि, ओकरो समय होइ छै। समय सुहावनी गारी भी राजा। कालिदास के कुष्ठ जखन फूटि गेलनि तऽ विद्वान सबसे पूछलखिन जे हम केना हमर ई दुख निवृत्त हैत? कहलखिन अहाँ तऽ पाप कऽ लेलहुँ, अहाँ पार्वती मैया के अपराध केलियनि हँ, ताहि दुआरे अहाँ रघुवंश महाकाव्यम के रचना करू, राम जी के चरित्र लिखू। और जखन राम जी के चरित्र के निर्माण केलखिन रघुवंश महाकाव्यम के, तऽ जना जना लिखैत गेलखिन तना तना हुनकर कुष्ठ ठीक भऽ गेलै, पूरा पूरा ठीक भऽ गेलै। ई छियनि राम जी के आदर्श चरित्र। तऽ भगवान के विषय में कखनो भी अनर्गल नहीं सोचबाक चाही, भगवान तऽ एना केलथि, भगवान एना केलथि, भगवान एना केलथि। धर्म के प्रति हंसी मजाक नहीं हेबाक चाही। कथा लीला क्रम रही, ओ काटि देलखिन अपन पति के, कहलखिन आब हमरा संग करू। कहलखिन ई तऽ नहि भऽ सकैए। तखन वएह ओ स्त्री हल्ला कऽ देलकै गाम में जे ई आदमी हमर बर के मारि देलक और हमरा संगे बेइज्जती कऽ रहल है। सिपाही सब आबि कऽ पकड़ि लेलकनि सदन कसाई, लऽ गेलनि राजा लगमे। राजा देखलखिन चानन तिलक, कहलखिन यौ अहाँ महात्मा भऽ के एहन पाप किया केलियै यौ? कहलखिन सरकार जे दंड दी, आब तऽ भऽ गेलै जे भेलै से। बौक भऽ गेला, मौन भऽ गेलै। ई सोचलखिन देखियौ जे हम तऽ कोनो पाप नहि, तखन एना किया हमरा संगे? राजा कहलखिन एहि महात्मा के दुनू गट्टा काटि दियौ, दुनू हाथ काटि दियौ। प्राण दंड नहि देलकनि, महात्मा रहे ताहि दुआरे दुनू भुजा काटि देलकनि। खून बहि रहल छै। 10 दिन तक तऽ बेहोशे रहलथि, कहुना कऽ प्राण बचलनि। प्राण बचलनि तऽ फिर विदा भेलथि जगन्नाथ जी के धाम जगन्नाथपुरी। जा कि भगवान के मंदिर के सामने में गेलखिन, बड़ा प्रेम से हरिबोल केलखिन, भगवान के नाम के पुकार। जगन्नाथ महाप्रभु की जय हो, सुभद्रा महारानी की जय हो, बलभद्र महाप्रभु की जय हो। जा की पुकार केलखिन कि दुनू भुजा प्रकट भ गेलै। गट्टा जे कटल रहनि से प्रकट भ गेलनि। भगवान प्रकट भ के साक्षात दर्शन देलखिन सदन कसाई के। सदन कसाई कहलखिन सरकार एकटा बात पूछू, पहिले ई कहू जे हमर ई गट्टा कटायल किया? ई गट्टा केना कटि गेल से हमरा कहू, हम तऽ अहाँके सदैव कीर्तन करै छी। कहलखिन सदन कसाई अहाँ पूर्व जन्म ब्राह्मण रही और जे कसाई आयल रहे गाय के काटे के लेल तकरे अहाँ देखा देलियै, तैं देलखिन। सबठाम सत्य नहि बजबाक चाही। किछु व्यक्ति सब एहि नाटक के कारण कहत जे हम कंठी नहि पहिरब। किया नहि पहिरब? झूठ बजा जायत। अच्छा राजा हरिश्चंद्र छी आज की? राजा हरिश्चंद्रो जी के एहि कलयुग में यदि एता तो हुनको बाजऽ पड़तै, कियाकि ककरो प्राण के रक्षा करे के लेल झूठ बजनाइ झूठ नहीं छी। संतान के उदंड होय से बचबै के लेल माय कतेक झूठ बाजि लै छै। बच्चा तऽ कहै छै ई दे, ओ दे, ओ दे, ओ दे, कहै छै नहि छौ, से यदि कहि देतै छौ, बच्चा उदंड भऽ जेतै। ताहि दुआरे सब चीज के नियम देलखिन। स्त्री सुनर्म विवाह छै वृत्यर्थे प्राण संकटे। स्त्री लगमे यदि पुरुष ओकर बर सत्यवादी भऽ जाय तऽ ओकर घर नहि चलते कहियो। ताहि दुआरे अपना कनिया लगमे सत्यवादी नहि बनी, जे जे पूछे से से कहने चलिए, भऽ गेल तकर। हाँ, पति के कर्तव्य छै अपना पत्नी लगमे सब बात नहि बाजै। शास्त्र कहै छथिन ई बात। एकटा एगो चरित्र छै महाराज, कैकई के जे पिता रहथिन हुनका वरदान प्राप्त रहनि जे चिड़ै चुनमुनी पशु पक्षी सभक गप बुझि जाइ छलखिन। एक दिन महाराज ओ खाइत रहथिन, ओहि काल में एकटा पक्षी सब गप केलकै, हुनका बड़ा हंसी लगलनि। बर कनिया रहे, पक्षी बैस के बन गप करैत रहे, बर कनिया वाला गप तऽ होइते छै बढ़िया। राजा के हंसी लगलनि, हंसी लगलनि तऽ कनिया कहलखिन अहाँ हमरे देख के हंसि देलहुँ, किया हंसलहुँ बाजू, किया हंसलियै? ओहि दिन कहने रही ने हसबैंड नाम छियै बर सबके, हंसबै तकरो हिसाब देबऽ पड़त, जीएसटी टैक्स लागि जायत। क्यों हंसे, किस लिए हंसे, हंसने का ये समय नहीं है, कहाँ गए थे, क्यों गए थे, हर एक चीज के हिसाब देबऽ पड़ै छै। कहलखिन नहीं, ओहिना हंसलियै, नहीं हमरा कहू। आ राजा के महात्मा जी कहने रहथिन, अगर अहाँ बाजि देबै तऽ अहाँके प्राण छूटि जायत। राजा कहलखिन अपना कन्या से, यदि हम अहाँके कहि देब तऽ हमर प्राण छूटि जायत। कहलखिन छूटि जायत तऽ छूटि जायत। जय हो कन्या सबकी, कन्या सबकी जय हो, जय हो। कहलखिन अहाँके प्राण छूटि जायत तऽ छूटि जाय, हमरा कहू। आब राजा असमंजस। राजा सोचले जखन मौत आबिए गेलै तऽ प्रयाग में जाके कहबनि गप जे मरबो करब तऽ तीर्थ में मरब। राजा अफगानिस्तान ओतऽ से एलथि प्रयाग। आब काल्हि भोर में जे कहथिन तऽ साँझ में जखन प्रयाग पहुँचला तऽ टेंट तेंट लगबऽ पड़ै छै। टेंट सब लऽ के गेल रहथिन, टेंट लगलै। अपना टेंट के सामने बैसल रहै, बकरी सब चढ़ के जाइत रहै। एकटा इनार रहै पुरनका, ओ इनार अत्यंत जीर्ण भऽ गेल रहै, ओहिमे सुन्दर सुन्दर घास सब जनमि गेल रहै ईटा कद्दूक बाटे। अच्छा, भरि दिन चढ़ि गेलै बकरी सब, एकटा बकरी के मोन चलि गेलै ओहि घास पर मे। ओ जीह बढ़बे, लेकिन ओकर जीह जेबे नहि करे घास तक। पाछू सब अबैत रहै छागर बड़का। ओ पुरुख जे अबैत रहे बकरी के पुरुख, ओ कहलकै जे महाराज ने कनि कनि घास कनि हमरा आनि के दिअ ने इनार में से। कहलकै हाँ, हम बड मूर्ख छी, राजा अश्व केती छी, केतु छी हम, जे कनिया के डर से अफगानिस्तान से एलै तऽ मरे ले प्रयाग, तोरा चक्कर में हम इनार में कूद जाओ। देलकै 2.5 कनिया के। बगला कि नहीं, जीवित रहो तो बड कनिया है, जीवित रहो तो बहुत रास कनिया है, एहि कनिया के चक्कर में हम प्राण दऽ दियौ। ई जे सुनलखिन राजा, राजा के तऽ ज्ञान रहनि, पशु पक्षी जे बजते। राजा कहलखिन ये मंत्री के बजेलथि, तुरंत सभा लगलै। मंत्री के आदेश कहलखिन एकटा हरथक करची लाउ तऽ कनि 5टा सटका काटि के। की कहलखिन? 5टा सटका मंगेलखिन। कनिया कहलखिन सटका किया? तऽ नहि काज है। आ ओहि सटका से तोड़ि देलखिन देह के कनिया। कहलखिन हमरा मोन भेल हंसे के, हंसलहुं हम, अब तोरा हम सब चीज के हिसाब देबो, रहबाक छौ तऽ रह, नहि तऽ निकलबाक छौ निकल। ई कथा छै वाल्मीकि रामायण में। भगवान कहलखिन हे सदन कसाई, ओ जे स्त्री अपन बर के मारि देलखिन ओ गाय छलथि, पूर्व जन्म में गाय, एहि जन्म में भेलै स्त्री, आ ओ मुसलमान ओकर भऽ गेलै बर, और पिछला जन्म ओ मारलखिन आ एहि जन्म ओ बदला लेलखिन। इएह छियै दुनिया के हिसाब। ताहि दुआरे हमरा अहाँके जीवन में जे सुख दुख भेट रहल है, अगर केओ अपमान करैए तऽ बुझियौ पिछला जन्म अहाँ अपमान केने छियै तैं कऽ रहल है, अहाँ से बदला लऽ रहल है। और यदि केओ अहाँके सेवा कऽ रहल है, स्वागत कऽ रहल है, सम्मान कऽ रहल है, तऽ अहाँ सोचियौ कि पिछला जन्म हमहूँ केने छलियै। यदि ई बात लोक बुझि लो तऽ लोकके कष्ट नहि हेतै, बात खत्म छै। लेकिन हम अहाँ बिसरि जाइ छी, हम अहाँ के लिए से तऽ याद नहि है, हमरा अहाँ संगे जे कऽ रहल से याद भऽ। ई छियै दुनिया के हिसाब। ताहि दुआरे अपन कामना के पूर्ति के लेल जे कोनो जीव के वध करै छै, दोसर जन्म पर जन्म लेला पर में ओ जीव ओहि आदमी के वध करै छै, मारि दै छै। महाराज कलका न्यूज में, आज तक में न्यूज में देलकै हैं, एकटा लड़का जाइत रहे, टीवी के समाचार समाचार सब देखैत रहै छियै हमसब, जानकारी तऽ चाही ने। तऽ नाली में खसल रहे एकटा कुकुरक बच्चा, नाली होइ छै ने, आब ओ बच्चा बुझियौ डूबैत रहै, ओकरा निकलल नहि होइत रहै। तऽ ओहि कुकुरक बच्चाके ओ जान बचेलक, जान बचा कऽ अनलक घर, ओकरा पोसलक, बच्चे टा रहै, कनिए टा के बच्चा रहै। अब परसुए ओ कुकुर काटि लेलकै, कुकुर काटलासँ ओकर मौत भेलै। परसुए जाहि कुकुरक बच्चा के जान बचेलकै, जाहि कुकुर के बच्चा के पोसि के पैघ केलक घर में, वएह कुकुर के खुआबे काल में मारलकै हबक्का, ओते मारिए देलकै। आब अहाँ सोचियौ, जकरा बचेलकै वएह इलाज कऽ देलकै। इएह छियै संसार के कर्म। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। पिछला जन्म कैल भोग कऽ लिअ, लेकिन एहि जन्म अलग से रजिस्टर नहि बनाओ, फेर अगिला जन्म खिहारि दे। जे हमरा संगे जेहन व्यवहार भऽ रहल है ठीक छै, जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए, सीताराम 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 कहिए। ताहि दुआरे डराओ कर्म से। गहना गहनो कर्मणा गति, कर्मक गति बड़ा सूक्ष्म छै महाराज। तैं ऋषि मुनि महात्मा सब फूकि फूकि के चलैत रहै छै, एक एक डेग चलै छथि फूकि फूकि के। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे हे राजन, अहाँ ई पाप नहि करू। राजा के गद्दी पर बैसे वाला राजा के ओकर जे प्रजा पाप करै छै तकर छठम अंश भोग करऽ पड़ै छै। पाप भोग करऽ पड़ै छै नेता के, मुखिया के, सांसद के, विधायक के, मुख्यमंत्री के, प्रधानमंत्री के। अहाँ जे हमरा आबि कऽ प्रणाम करबै तऽ अहाँके पाप हमरा लगमे एतै ने, हमर पुण्य अहाँ लगमे जेतै कि नहि जेतै से हमरा कहू। अहाँ कहै छियै ने कनि माथा ठोकि कऽ आशीर्वाद दियौ, नवका ईटा अनबै ठोके के लेल, से हमरा कहू। अहाँके भागमे जे आशीर्वाद रहत अहाँके पहुँच जायत। अहाँ बस प्रणाम करियौ, अहाँके ई अधिकार नहीं है मांगे के, अहाँके बस इतनी अधिकार है जे बस अहाँ झुकि जाइयो, प्रणाम करियौ। और यदि अहाँके विनम्रता है तऽ अहाँ लगमे आशीर्वाद अपने आप पहुँच जायत। जबरदस्ती मांगबै तऽ जीवनमे कहियो नहि पहुँचत। आशीर्वाद तऽ प्रेम से होइ छै, आशीर्वाद तऽ श्रद्धा से होइ छै। श्रद्धा यदि देख देख लै छथिन तऽ हृदय से आशीर्वाद निकलि जाइ छै। ताहि दुआरे हे राजन, आज ई पाप कर्म कऽ रहल छी से नहि करू, एकर भोग अहाँके भोग करऽ पड़त। सूर्य वंश में उत्पन्न अहाँ राजा छी आ तखन अहाँ एहन कर्म कऽ रहल छी। राजा कहलखिन एहिमे हमर कोनो बस नहि चलत, कियाकि हम तऽ रोगी छी, रोगी व्यक्तिके बात के सुनतै? केओ जखन बात नहि सुनलकै तऽ विश्वामित्र जी महाराज ओहि बच्चा सुनह सेब के जाके कान में मंत्र दऽ देलखिन। मंत्रम प्रचेत सह पुत्र मयोक्तम मनसा स्मरण जपतस्तव कल्याणम भविष्यति ममाज्ञया। हे बच्चा, ई मंत्र अहाँके हम दऽ रहल छी, ई मंत्र के अहाँ जप करू, अहाँके कल्याण निश्चित है, अहाँके निश्चित कल्याण है। अपना से श्रेष्ठ व्यक्ति के वचन पर पूर्ण विश्वास हेबाक चाही। अहाँ जिनका लग में जाइ छी ओ जे कहि देलथि अहाँ विश्वास करियौ, अहाँके फल भेटबे करत। विश्वासो फलदायक, विश्वास करे वाला व्यक्ति के फल के प्राप्ति होइ छै महाराज। अब सुन से बड़ा प्रेम से, ओ तऽ एक सौ महीना नोर बहैत रहे बच्चा के, जहाँ की प्रेम से जप केलकै वरुण देवता प्रकट भऽ गेलखिन। वरुण देवता खुश भऽ कऽ बच्चा के सुरक्षित कऽ देलखिन, रक्षा केलखिन ओहि बच्चा के, और हरिश्चंद्र जी महाराज के जलोदर रोग के ठीक कऽ देलखिन। हरिश्चंद्र जी महाराज सेहो भगवान के बड़ा स्तुति केलखिन। ताबे में इम्हर रोहित सेहो आबि गेलखिन जे हमरा से बड़ पैघ अपराध भऽ गेल पिताजी, हमरा क्षमा कऽ दिअ। हृदय से लगा लेलखिन। आब प्रश्न उठले जे जे बच्चा के बाप बेच लेलकै ओ बच्चा ककर? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जे बच्चा के बेच लेलखिन माय बाप, ओ बच्चा ककर हेबाक चाही? यही कहू ककर हेबाक चाही? किछु लोग कहलकै जे वरुण देवता के, कियाकि वरुण देवता के लेल एलखिन ही। हरिश्चंद्र जी महाराज तऽ वरुण देवता के दऽ देलखिन, तऽ हुनकर तऽ भेलनि नहि। किछु व्यक्ति कहलखिन नहि, ई बच्चा भेलखिन विश्वामित्र जी के, कियाकि मारे वाला से बेसी अधिकार बचबै वाला के होइ छै। अन्नदाता भयत्राता तथा विद्या प्रदश्चय तथा वित्त प्रदश्चैव पंचेते पितर स्मृता। जे अन्न दै छथिन, किनको माध्यम से जे अहाँके अन्न भेटल तो अहाँके पिता भऽ गेला। यदि अहाँके डर भऽ रहल है ककरो, अहाँ केओ रक्षा केलक तो अहाँके पिता भऽ गेला। यदि अहाँके ज्ञान नहीं है और केओ ज्ञान देलथि, विद्या देलथि, तो पिता भऽ गेलथि। और यदि अहाँ नौकरी कऽ रहल छी, मालिक पिता के समान छथि। और जे अहाँके जन्म देलथि और पालन कऽ रहल छथि, माँ जन्मदात्री होइ छथिन आ पिता पोषक होइ छथिन, तो पोषण करे के कारण ओहि व्यक्ति के नाम पिता होइ छै। ई पांचटा पिता कहल जाइ छै महाराज। तो विश्वामित्र जी महाराज ओहि बच्चा के अपना संगे नेने गेलखिन। विश्वामित्र जी महाराज हुनका अपन ज्येष्ठ बेटा बनेले। कनिए दिन का बाद महाराज हरिश्चंद्र जी महाराज के बड़ा कष्ट भेलनि, पश्चाताप भेलनि। आइ प्रण कलनि जे आब जीवन में कहियो असत्य भाषण नहीं करो। जब जागो तभी सवेरा, जखने से बुझ गेलिए तखने से जागि जाओ। ई नहि जे बुझि गेलियै तैयो फेर लगले छी ओहिमे नहि। जखने अहाँके पता चलि गेल, ज्ञान भऽ गेल, ताहि दिनसँ अहाँ सही रास्ता पर चलऽ लागू। हरिश्चंद्र जी महाराज निश्चय करै छथि जे आब हम एहन दुष्कर्म नहि करब, और एकटा महान राजसु यज्ञ केलथि। ओहि राजसु यज्ञ में वशिष्ठ जी महाराज के होता बना के खूब दान दक्षिणा केलखिन, बहुत संपत्ति हुनका देलखिन। इमहर एक दिन विश्वामित्र जी महाराज और वशिष्ठ जी महाराज गेलथि स्वर्ग। स्वर्ग में दुनू गोटे के भेंट भेलै। ध्यान पूर्वक सुनबै, कथा बड़ा गूढ़ छै। इंद्र बजेने रहथिन दुनू गोटे के। तो वशिष्ठ जी महाराज के बड़ा नया नया पीताम्बरी रहन, नया नया अचला रहन। तो वशिष्ठ जी पुछलखिन जे हे ऋषि श्रेष्ठ, अहाँके जे हम देख रहल छी बड़ा सुंदर सुंदर ई वस्त्र है, बड़ा सुंदर सुंदर गमछा है, धोती पीताम्बरी है, कतऽ भेटल अहाँके, के दलैत, कोन जजमान? तो वशिष्ठ जी महाराज कहलखिन जे नेत्र सोस्ति इंद्र पश्चान्य सत्यवादी धृतव्रत दाता च धर्मशीलश्च प्रजारंजन तत्पर हरिश्चंद्र समो राजा न भूतो न भविष्यति सत्यवादी तथा दाता सूरः परम धार्मिक। परम धार्मिक। ए महात्मा जी, ए धरती पर में हरिश्चंद्र जी सनक दाता ने, हरिश्चंद्र जी सनक धार्मिक व्यक्ति ने और राजा हरिश्चंद्र सनक सत्यवादी ने, उनके राजसु यज्ञ में हमरा ई प्राप्त भेलै। एहन राजा धरती पर के कहे ब्रह्मांड में की हो। ई सुने देरी विश्वामित्र जी महाराज को क्रोध है। कहलखिन वह हरिश्चंद्र जी जे वरुण देवता के बार बार ठकलखिन आ दोसर के बेटा के खरीद के इनके बैल दे अनलखिन, वह राजा के बात कर रहल छी। हाँ एवं स्तोकी नृपम मिथ्यावादिनम कपट प्रियम। हे वशिष्ठ जी महाराज, अहाँ एहन राजा के पक्ष ल रहल छी, धिक्कार ओहि राजा के। आई शर्त लगा लिया, बाजी लगा लिया, यदि वो झूठा एक नंबर के झूठा नहीं हमर सबटा पुण्य नष्ट भ जाए, या तो अहाँ के पुण्य नष्ट भ जाए। अगर वो सत्यवादी राजा हेतै तो हमर सबटा पुण्य नष्ट भ जाए, और यदि वो एक नंबर के झूठ हुए तो अहाँ के एहि जीवन के सबटा पुण्य नष्ट भ जाए। बाजी लगेबै? दुनू गोटे में बाजी लग गेलै। वशिष्ठ जी कहलखिन हमरा पूर्ण विश्वास है हमर चेला सनक कोनो राजा नहीं धरती पर। विश्वामित्र जी महाराज माया के द्वारा देखियो अब हरिश्चंद्र जी महाराज के कते परीक्षा लेलखिन। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। एक दिन राजा शिकार खेलै लए गेलै तो जंगल में देखलखिन एकटा स्त्री को कनैत। बुझलखिन अहाँ किया कानै छी? तो हम सिद्धि छी और ई जे महात्मा है से हमरा बड़ा कष्ट दैया। लोग कहै छै ने अपना सब एहिठमा जे हमरा गाम में जे पंडीजी छलखिन हैं तिनकर धोती सुखाइ छलनि आकाश में, फलना छलखिन विद्वान हुनकर धोती उड़ै छलनि आकाशे में। एकर अर्थ अहाँ बुझै छी की होइ छै? अर्थ बुझियौ, ई बड पैघ विद्वता नहि भेलै, ई सिद्धि प्राप्त कऽ लै छलखिन विद्वान सब तंत्र मंत्र के द्वारा, और ओ सिद्धि जोगनी भरि दिन दोपहर में आकाश में धोती लऽ कऽ ठाढ़। ताहि दुआरे महाराज भक्त सब कखनो सिद्धि नहि मांगै छथिन। अहाँ अपन सिद्धि से गामक लोक के धोती देखबै दुआरे आकाश में धोती टांगि देलियै, ओ जोगनी भरि दोपहर में रौद में ठाढ़ छै, अहाँके नाम जस तऽ भऽ गेल लेकिन ककरो तऽ कष्ट भऽ रहल छै। ओहिसँ तऽ बढ़िआँ छै डोरी टांगि दियौ, धोती सुखा लिअ, एहिमे बेसी सिद्धि प्राप्त करैके कोन काज छै। एक दिन अयाची मिश्र के माय गेलखिन पोखरी कात, तऽ देखलखिन एकटा स्त्रीगण के कपड़ा खींचे। प्रेम से कहियो राधे राधे। अहूँ पराती में भोर में जागै छी माताजी? एते जे सुतबै ताहिमे आगू बैस कऽ सुतबै तऽ काज चलतै नहि? नहि, ओ पाछू एहि माताजी के नहि, हमर जजमान के जे माँ छथिन से नहि सुतै छथि, एकदम जागल रहै छै, पूरा पूरा ढंग से सुनै छै, हुनका नींद नहि होइ छै। नव लोक सबके बेसी नींद होइ छै काल्हि। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। अयाची मिश्र के माय गेलखिन पोखरी कात, देखलखिन स्त्रगण के धोती खींचैत, ओकर सबटा केस उड़ि गेल रहे। पुछलखिन अहाँके केस किया उड़ि गेल सबटा? कहलखिन अहीं के बेटा के धोती टंगने टंगने आकाश में। ई जे हम खींचैत रहै छी, खींचैत खींचैत माथा पर लऽ के जे जाइ छी से सबटा हमर केश उड़ि गेल। एहन सिद्धि प्राप्त कऽ के की फायदा से हमरा कहू। आबि के अपना बेटा के डांट लगा देलखिन, फटकार लगा देलखिन, बंद करो सिद्धि, भक्ति करो। ओहि दिन से भक्ति प्रारंभ केलखिन तऽ शंकर भगवान पुत्र बनि के आबि गेलखिन। एहन सिद्धि प्राप्त कऽ के तऽ विश्वामित्र जी महाराज जे यज्ञ करैत रहैत ओ सिद्धि कौनैत रहथिन, ई तऽ माया रहनि हुनकर। जाकऽ हरिश्चंद्र जी महाराज उठा देलखिन तऽ इएह बहाना भेलनि हुनका जे हमर यज्ञ विध्वंस केलथि तैं हिनका हम कष्ट देलियनि। आब एहि बदलाके कारण एक दिन हिनका नगर पर एकटा सुग्गर के आक्रमण करा देलखिन। हिनकर बगीचा में सुग्गर आबि गेलनि बड़ा भयंकर। रखबार सबके महाराज दांत लऽ कऽ विदीर्ण कऽ देलकै पेट के। माली सब दौड़ल एलनि, हे राजन, आइ तक एहन सुगर नहि देखने रहियै, न दैत्यो न देवो वा न देवो न च दैत्योस्ति न यक्षो न च किन्नरः कश्चित कोलो महाकायो राजन तिष्ठति कानने। हे राजन, वो नहीं देवता है, नहीं दान जानवर है, नहीं दैत्य है, नहीं यक्ष है, नहीं किन्नर है, भयंकर सुगर है, पूरा बगीचा के उजाड़ि देलक। महाराज गेलखिन, महाराज ओकरा मारै के लेल घोड़ा पर बैस के सेना के लऽ के, हाथी घोड़ा रथ पैदल चले वाला विशाल सेना के लऽ के जा कि गेलखिन कि महाराज ऊपरे बाटे कूद के भागि गेलै। आ ओकरा पछोड़ केलथि, जंगल में प्रवेश केलथि, बाण मारलखिन ओकरा पर में, लेकिन ओ भागि गेलै। आ ओहि सुगर के जे पछोड़ केलथि, जाइत जाइत दुपहरिया भऽ गेलै। भोर में 8 बजे विदा भेलखिन से 1 बाजि गेलै। जंगल पहुंचला, घनघोर जंगल, कतौ रास्ता नहि, सबटा सेना सिपाही सबटा पाछू भऽ गेलनि। अपने बौआ गेलनि, भूख प्यास से व्याकुल भऽ गेलनि। ताबे में देखलखिन रास्ता कात में एकटा ब्राह्मण के बैसल, विश्वामित्र जी महाराज बैसल ब्राह्मण बनि कऽ। कहलखिन, हे ब्राह्मण देवता, न जाने पुरमार्गम च तथा सैन्य गतिम मुने, हम अपन नगरक रास्ता बिसरि गेलहुँ, हमर सेना सब सेहो कतौ हरा गेल। हे ब्राह्मण देवता, यदि अहाँके बूझल हुए तऽ रास्ता देखा दिअ। हम हरिश्चंद्र जी छी, अयोध्या के राजा, हम राजसु यज्ञ केने छी, और अगर अहाँ हमर उपकार करब तऽ अहाँके हम हरेक मनोरथ के पूर्ण करब, ई वचन दै छी अहाँ। ओ ब्राह्मण देवता कहलखिन, सरकार अहाँ बड नीक समय पर एलहुँ, ई महान तीर्थ छियै। राजन तीर्थमिदम पुण्यम पावनम पापनाशनम, ई तीर्थ छियै, सरोवर छलै बगल में, और एहि तीर्थ में जे व्यक्ति स्नान कऽ के पितर के तर्पण करै छथि हुनका महान पुण्य के प्राप्ति होइ छै। हे राजन, जे कोनो तीर्थ में जाके ओतऽ जाके स्नान नहि करे, ओहि तीर्थक पूजा नहि करे, बिना स्नान केने तीर्थ से वापस आबि जाइए तो ओकरा आत्महत्या के दोष लगै छै। तैं यदि तीर्थ जाए, गंगा के काते जाए, तो कम से कम आचमन और कम से कम जे पवित्रियो करण कऽ ली। मंत्रो स्नान होइ छै ने, अगर समय नहीं है तो जल के पी लिअ, जलपान करू, वएह जल से जे छै से मंत्र स्नान कऽ लिअ, ओम अपवित्र पवित्रो वा कऽ लिअ, इतनो कम से कम नहीं तो विधिवत स्नान कऽ के तखने ओतऽ से आबी। हे राजन, एहि तीर्थ में अहाँ पुण्य करू, दान करू। हमर जे छै से एकटा कुमारि बेटी घर में, ओकर कन्यादान अहाँ करा दिअ। हे राजन, कुमार सुकुमारस्य कन्या च 10 वार्षिकी, हमर 10 साल के बेटी छै, हुनकर कन्यादान अहाँ करा दिअ। एहि संसार में कन्यादान से पैघ दान नहीं। राजसूयाधिकम पुण्यम, बेटी के कन्यादान में कते पुण्य प्राप्त होइ छै, जतेक राजसू यज्ञ में पुण्य नहीं हेतै ताहि से बेसी एकटा बेटी के कन्यादान में प्राप्त होइ छै। माया से बेटी सब, हिनका बेटी तेटी छै नहीं, ओ माया से बेटा बेटी के प्रकट कऽ देलखिन। बस महाराज हिनका बस में भऽ गेलै, माया के अपना अधीन में कऽ लेलखिन विश्वामित्र जी महाराज। राजा के मोहित कऽ के कहलखिन, की दान करी हम, कहू। तो कहलखिन, महाराज हाथी घोड़ा रथ रत्न अंचर सहित समस्त राज्य हमरा दान कऽ दिअ। सबटा राज्य दान कऽ देलखिन, ई दान कऽ देलखिन। एला जखन गाम पर में, आब जखन गाम पर एला तऽ माया समाप्त भेलनि, तऽ सोचै छथिन हम ई की केलियै, हमरा तऽ अधिकार नहि छै पूरा राज्य दान करैके। राजा के तऽ राजगद्दी पर प्रतिनिधि बनायल जाइ छै समाज के सेवा करे के लेल। आ बिना गुरु के आदेश के, बिना मंत्री के परामर्श के अहाँ किछु नहि कऽ सकै छी। आब ई बड़ा चिंता में रहैत, किम करोमि मतिर्भ्रष्टा न ज्ञातम कपटम मुने। हमर लगे मति भ्रष्ट भऽ गेल रहे जे ओहि ठकहर ब्राह्मण के चक्कर में पड़ि गेलहुँ। अब हम की करी? अगर हम नहीं देबै असत्यवादी भऽ जायब, यदि सत्यवादी है तो पूरा प्रजा के संग अन्याय करबै। ई सोचते रहथिन महाराज कि अचानक विश्वामित्र जी महाराज पहुंच गेलखिन। राजन, आज दान केने रही से हमर तुरंत दान दिया, राज्य के छोड़ू और ओकर दक्षिणा सेहो हमरा दिया। बिना दक्षिणा के जे लोग दान करै छथि तो ओकर पुण्य हुनका प्राप्त नहि होइ छै। कोनो भी वस्तु जे लोग दै छै ओकर दक्षिणा होइ छै, शास्त्रोक्त नियम छै। हमरा दिया जल्दी से। बड़ा चिंतित रहतीन। हिनकर चिंताग्रस्त मुख के देख के हिनकर पत्नी कहलखिन, हे राजन, चिंता चिता छियै, अहाँ चिंता नहीं करू, अहाँ दान करू। ब्राह्मण के दान केला से व्यक्ति के जीवन में कमी नहीं रहे छै। यदि अहाँ दान करब और भगवती जगदम्बा के कृपा हेतै तो इससे बेसी अहाँ के प्राप्त भऽ जायत। लेकिन अहाँ के चेहरा पर हम मुखमंडल अहाँ के मलिन नहीं देखऽ चाहै छी। यदि एकटा पत्नी के रहैत यदि स्वामी के चेहरा उदास रहो तो पत्नी के धिक्कार, यदि पुत्र के रहैत पिता के मन उदास हो तो पुत्र के धिक्कार। ताहि दुआरे हिनकर जे वस्तु छनि से हिनका दऽ दियौन और कोनो जंगल में जाके हम सब जीवन यापन कऽ ले। जाकि देलखिन तऽ विश्वामित्र जी कहलखिन दक्षिणा। अब संपूर्ण राज्य के दक्षिणा कतेक हेतै? 22 करोड़ स्वर्ण मुद्रा। कतेक दक्षिणा? 22 करोड़ स्वर्ण मुद्रा। 10 10 भी 21 करोड़, राधे 21 करोड़ स्वर्ण मुद्रा भेलै महाराज, 2.5 भार स्वर्ण मुद्रा। तो कहलखिन जे विश्वामित्र जी महाराज एकटा काज करू, आग तऽ किछु अछि नहि, सबटा तऽ हमरे भऽ गेल, एकटा काज करू, अहाँ कहि दिअ जे हमरा बुते देल नहि हैत, हम अहाँके सबटा राज्य वापस कऽ देब। बस एक बेर कहि दिअ जे हमरा बुते नहि देल हैत। राजा कहलखिन हम अपन प्राण के त्याग कऽ सकै छी, लेकिन अपन वचन के नहि त्याग कऽ सकै छी, कियाकि रघुवंश के यह तऽ नियम छै। रघुकुल रीति सदा चली आए, रघुकुल रीति सदा चली आए, रघुकुल रीति सदा चली आए, रघुकुल रीत सदा चली आए। प्राण जाहू बरु बचनु न जाई, प्राण जाहू बरु बचन न जाए, रघुकुल रीति सदा चली आए, रघुकुल रीति सदा चली आए, रघुकुल रीति सदा चली आए, रघुकुल रीति सदा चली आए। हे महात्मा जी, यहाँ धैर्य राखू। अखन हमर ई शरीर स्वस्थ है, हमर पत्नी छथि, हमर बेटा छथि, हम अहाँके कहुना के अहाँके दक्षिणा दऽ देब। हमर शरीर तऽ है, बेचऽ पड़त तऽ बेच देबै। विश्वामित्र जी महाराज कहलखिन पूरा धरती पर तऽ हमरे अधिकार आब भऽ गेल, तऽ अहाँ जाकऽ बेचबै कतऽ? कियाकि अयोध्या के अधीन पूरा संसार छलै महाराज ओहि समय में। ई जे संसार धरती भूमंडल है, ऊपर नहि कहि रहल छी, पूरा संसार ई धरती पर में अयोध्या के शासन रहे, तऽ सबटा तऽ हमरे भऽ गेल। दान कयल जगह पर तऽ अहाँ नहि जा सकै छी। 1 महीना के समय दै छी अहाँके, अहाँ कहू अहाँ की करबै? या तऽ झूठ बाजि लिअ, कहू हमरा नहि देल हैत, कहलखिन से तऽ नहि हैत, झूठ तऽ नहि बाजि सकै छी, तहन करबै की? तऽ राजा कहलखिन जे बनारस अखन बाकी छै। ग्राहकम पश्य विप्रेन्द्र वाराणस्याम पुरी प्रभु। ई बनारस जे छै, वाराणसी, 3टा नाम छै एकर, वाराणसी, बनारस, काशी, 3टा नाम के उल्लेख होइ छै महाराज। ई वाराणसी जे छै, ई महादेव के त्रिशूल पर में छथिन स्थापित, ई धरती के अंग नहि छियै, ताहि दुआरे हम बनारस में जाके नौकरी कऽ के चाकरी कऽ के देह के बेच के अहाँके दक्षिणा हम दऽ देब। विदा भेलथि, हाहाकार मचि गेलै महाराज अयोध्या में। जहिना राम जी विदा भेलखिन तऽ राम जी के पाछू पाछू सब, तहिना हरिश्चंद्र जी महाराज के पाछू पाछू पूरा राज्य। ई ब्राह्मण पतित है, धोखा से हमर राजा के सबटा दान लऽ लेलक। एहि ब्राह्मण के राज्य में हम रहब नहीं रहब, हम हमर राजा जते रहता तते जाके रह। लेकिन हरिश्चंद्र जी महाराज सबसे निहोरा करी छथिन, नहीं अहाँ सब नहीं जाओ, अहाँ जायब तो हमरा अपराध लागत। ई ब्राह्मण कहते ई विद्रोह करा देलक, तो यहाँ सब सब गोटे एते रहू, हमर खुशी के लेल अहाँ सब एते रहू और हम जरूर सब गोटे भेंट करब जीवन में, अगर भगवान के कृपा हेतनि तो भगवती के कृपा। हरिश्चंद्र जी महाराज के 29 दिन लागि गेलनि बनारस पहुंचे में, भूख प्यास से व्याकुल। रास्ता रास्ता में रोहित खसि पड़ै छथिन, माँ हमरा भूख लागि गेलै, हमरा भूख लागि गेलै, हमरा पानि पीबै लए दिअ, प्यास लागि गेलै। भिक्षा मांगि के अपना बेटा के देबऽ पड़ै छनि रोटी, बासी रोटी खुआबै छथि। जे रोहित कुमार के लेल महाराज हजारों दास दासी ओहि बच्चा के सेवा के लेल, से रोहित पैदल चलि रहल छथि। जे आइ तक पैर नीचा नहि देने रहथिन हुनका पैदल चलऽ पड़ै छनि। और जखन महाराज 29 दिन भेलै तऽ 30म दिन पहुंच गेलखिन विश्वामित्र जी महाराज। राजन 1 महीना भऽ गेल, कखन देव दक्षिणा बाजू? गुरुजी आइ भरि तऽ छै ने, अखन सूर्य अस्त नहि भेलै हँ, आइ अहाँके हम दऽ देब। तेज चिंता महाराज स्वधर्मम अनुपालय। व्याकुल भऽ हरिश्चंद्र जी महाराज धरती पर खसि पड़लथि। महारानी सेव्या कहै छथिन, हे स्वामी अहाँ व्याकुल नहीं हो, अहाँ धर्म के पालन करू, धर्म से श्रेष्ठ जगत में किछु नहीं छै। महाराज कहलखिन हम की करी, हम विवश छी, कना के ब्राह्मण देवता के हम दक्षिणा देबै। जे व्यक्ति के वचन मिथ्या भ जाइ छै ओकर सबटा अग्निहोत्र कर्म, वेद अध्ययन, दान सबटा निष्फल भ जाइ छै। संसार में असत्य से पैघ पाप नहीं छै। नहीं असत्य सम पातक पुंजा, गिरि सम हो ही की कोटिक गुंजा। महारानी सेव्या कहलखिन, हे राजन आ हमरा बेच लिया और हमरा बेच के अहाँ ब्राह्मण देवता के दक्षिणा दऽ दिया। हम अहाँके अर्धांगिनी छी, स्वामी पर विपत्ति पड़े छै तऽ पत्नी सबसे पहले आगू अबै छै। धीरज धर्म मित्र अरुणारी, आपत काल परखी है चारी। हमरा बेच लिया और बेच के ब्राह्मण देवता के दऽ दिया। ई सुने दरी राजा हरिश्चंद्र जी मूर्छित भऽ के खसि पड़ल। हमरा लेल जीवन में एहन कष्ट के दिन आबि गेल जे हमरा अपन पत्नी के बेचऽ पड़त। जे महारानी के रूप और सुंदरता के देखे के लेल सूर्य चंद्रमा लहराइत रहै छलै, आइ ओ महारानी पैदल चलि रहल छथि, हुनकर केश खुजल छै और हुनका हमरा बेचऽ पड़त। हा हा त्वया कथम योग्यम वक्तुम एतच्छुसिस्मिते। हे महारानी अहाँ की शोभा नहीं दैया, अहाँ एहन बात नहीं बाजू, हमरा जीवैत हमर पत्नी नहीं बिका सके। राजा मुर्शिद भग खसि पड़ल। विश्वामित्र जी महाराज मुंह पर पानि देलखिन, राजन ई नाटक बड भेल, हमरा कहू जल्दी से दक्षिणा देव कि नहीं देव कि हम जाए। पैर पकड़ लेलखिन। सामने में एकटा रंगमंच रहे, चौराहा रहे, गोलंबर रहे, गोल घर नहीं होइ छै, बीच चौराहा पर में ठाढ़ भक राजा हरिश्चंद्र जी घोषणा कर देलखिन, हे काशी के निवासी, हम सब धर्म संकट में छी, यदि अहाँ सबके नौकर चाकर के काज हुए तो हम सब बिकाय ले तैयार छी, बाजू हमरा सबके अहाँ सब खरीदबै किनबै। ताबे में एकटा ब्राह्मण आबि गेलखिन महाराज विद्यार्थी सबके लेने संग, और ओ ब्राह्मण कहै छथिन हरिश्चंद्र जी महाराज से, अस्ति मे वित्तमतुलम सुकुमारी च मे प्रिया, गृह कर्म न शक्नोति कर्तुम अस्मात् प्रयच्छ मे, अहम गृह्णामि दासीं तु कति दास्यामि ते धनम, एव मुक्ते तु विप्रेण हरिश्चंद्रस्य भूपते। कहलखिन हाँ यो हमरा जरूरत है नौकर के, लेकिन नौकर के जरूरत नहीं है, हमरा दासी के जरूरत है, हमरा लग में धनक अभाव नहीं है, बस एकेटा समस्या है जे हमर जे पत्नी छथि ओ बड सुकुमारि छथि। ब्राह्मण कहै छथिन सुकुमारी च मे प्रिया, और सुकुमार होय के कारण हुनका गृहस्थ जीवन के जे काज छै घरक काज से नहीं कैल होइ छै। तैं हमरा एहन कुशल स्त्री चाही जे पूरा घरक काज कऽ दिया। बाजू कतेक धन ले अहाँके कनिया के हम कीनब। हरिश्चंद्र जी महाराज के छाती विदीर्ण भऽ गेल, बाजल नहीं भेल। कहलखिन अहीं कहू जे कतेक दाम हेबाक चाही। तो ब्राह्मण देवता कहलखिन 32 प्रकार के गुण से विभूषित एकटा स्त्री के दाम छिए 1 करोड़ सोना के मुद्रा, 1 करोड़। आइ काल्हि 10 ग्राम के अबै छै सिक्का, सोना के सिक्का। आब अहाँ सोचियौ ओकर कते दाम छै। 1 भरी के लाख भऽ गेलै ने, एहि बीच में कनि कम भेलै हैं, लाख भऽ गेलै मानि लिअ। आब ओहि हिसाब से 1 करोड़ गुणे 1 लाख is equal to कऽ दियौ, एतेक दाम भेलै एकटा स्त्री के। और यदि हुनका संग में बच्चा रहे तो कहलखिन 11 करोड़ स्वर्ण मुद्रा हुनकर दाम भेलनि एकटा स्त्री के। माने एकटा माँ के दाम कहै छथिन ओ ब्राह्मण 11 करोड़ स्वर्ण मुद्रा। और ओ स्त्री भेट गेला के बादो लोक के इच्छा रहे छै जे सासुर से की सब भेटे नहीं भेटे। अब हम सोचियो स्त्री रत्न भेट गेल अहाँके, बापो जीवन में कहियो ओकर हेतै महाराज प्रायश्चित कैल, 11 करोड़ स्वर्ण मुद्रा अहाँके दान में भेटल, तकर अहाँके सूद जमा कऽ के देल हैत कहियो ससुर के? हेतै देल ककरो? मर्द हुए एहि संसार में केओ? तऽ कहलखिन ओ प्रायश्चित कखन होइ छै? जे दिन लोक कन्यादान करिए गोदान करिए तै दिन। गोदान ओकरे प्रायश्चित छियै, ताहि दुआरे देलखिन हेँ। आंगन में पहिले बियाह करे काल में बर के गोदान करऽ पड़ै छलै, आ मातृका पूजा के बाद कन्यादान कर्ता के सेहो गोदान करऽ पड़ै छलै। आइ काल्हि जे हजाम हाथ में कुश दऽ के कान में बर के गौर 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 जे कहै छथिन से की छियै? गौर शब्द छै। सामने में गाय रहै छै ने, कहै छथिन गैया है सामने में देखियौ, गौदान करू। आ जे गौदान नहि करै छथि ओ स्त्री दान लै के अधिकारी नहि छथि। तैं जीवन में गौदान अवश्य करबाक चाही। सर्व प्रायश्चित छियै गौदान। सर्व प्रायश्चित की छियै? गौदान छियै। अहाँ जे ब्याह केलहुँ आ कनिया के घर में अनलियनि, ओ कर्जा से मुक्त कहिया हैब? जाहि दिन अहाँ अपना हाथ से गोदान करब ताहि दिन मुक्त हैब। ताहि दुआरे 11 करोड़ स्वर्ण मुद्रा अहाँके हम दै लए तैयार छी। जाकि महाराज दान केलखिन, ओ तुरंत महारानी के पकड़ लेलखिन, केस पकड़ के खींचा लगलखिन, आचर पकड़ के रोहित काना लगलखिन, माँ हमरा छोड़ के नहीं जाओ, हम अहाँके बिना नहीं रह सकै छी। मामा प्राक्षी राजपुत्र, हे माँ अहाँ हमरा किया छोड़ि रहल छी? हम अहाँके बिना नहीं रह सकै छी, हम केना जीव अहाँ बिना? रोहित के पकड़ के काना लगलखिन, से ब्राह्मण देवता के चरण पकड़ के अनुनय विनय केलखिन, हमर पुत्रो के हमरा संगे जाय दिया। दोनों के बहन के लग विदा भेलखिन। हरिश्चंद्र जी महाराज के सामने रख दिलखिन रुपया। हरिश्चंद्र जी मूर्छित भऽ के कानऽ लगले। आइ के कष्ट ऐसे देखियो जे महारानी के आइ तक मुंह संसारक लोक नहीं देखलक, से ककरो घर में जाके नौकरानी बन के सेवा करत, जिनकर हजारों दास दासी जिनकर श्रृंगार करे लए रहै छलखिन। महारानी कहै छथिन, हे राजन, हे स्वामी, अहाँ कष्ट नहीं करो। यदि हम जीवन में ब्राह्मण के भक्ति केने हैं, यदि हम भगवती के सेवा केने हैं, और यदि हम व्रत केने हैं, यदि हम पतिव्रता नारी हैं, तो हमर पति पुनः हमरा जरूर प्राप्त हेतै, हमरा विश्वास है। राजा कहै छथिन जे हमरा राज्य त्याग करे कला में कष्ट नहीं भेल, हमर पुत्र हमरा छोड़ के चलि गेल ते काल में कष्ट नहीं भेल, लेकिन आइ महारानी जा रहल छथि से बहुत कष्ट भऽ रहल। हरिश्चंद्र जी महाराज बहुत काल मूर्छित रहलखिन। विश्वामित्र जी महाराज के आगमन भेलै। राजन, अखनो एहिमे 10 करोड़ स्वर्ण मुद्रा के कमी है, जल्दी दिअ, कियाकि सूर्यास्त होए वाला है। लेकिन पहले ई कहू, ई धन अनलहुँ कतऽ से? कियाकि अपवित्र धन के दान नहि करबाक छै। तऽ कहलखिन एना एना अखने हम अपन पत्नी के बेचलहुँ। कहलखिन धिक्कार है अहाँके, यौ एक रति कहि देतियै जे हमरा बुते नहि देल है दक्षिणा तऽ अहाँके कनिया बिकैत है, आ से अहाँ अपन पत्नी बेच लेलहुँ अपना स्वार्थ द्वारे। राम राम राम। ताबे महाराज अंतिम प्रहर आबि गेलै, एकटा डोम एलै ताबे उम्हर से घूमल घूमल बड़का टा के लाठी लेने, कंबल पीठ पर लेने, पूरा देह दुर्गंध युक्त। ओ महाराज भयंकर भयानक, बड़का बड़का दाढ़ी, बड़का बड़का दांत, ओकर निर्दय सनक। कृष्णो लंबोदर स्निग्ध कराल पुरुषाधम। ओ जर्जर लाठी लेने और गर्दन में महाराज हड्डी मुंडमाला पहिरने ओ एले। कहलकै हमरा एकटा नौकर के काज है, हमर नाम छी प्रवीर, हम चांडाल छी, बनारस के श्मशान घाट के मालिक छी हम, हमरा आज्ञा के बिना बनारस में क्यों मुर्दा नहीं जरा सके। विश्वामित्र जी महाराज कहलखिन हाँ हमरो एकटा सेवक छथि, हम बेचऽ चाहै छी, कते रुपया देबै अहाँ? ओ कहलखिन महाराज अहाँ धन के बात करै छी, हमरा लग में एतेक धन है जे हम एतऽ से बनारस से प्रयागराज तक सोना चांदी हीरा जवाहरात के पहाड़ ठार कऽ देबै। 10 योजन विस्तीर्ण प्रयागस्य च मंडले, 10 योजन विस्तार, 10 योजन मने 12 गुणे 10 120 किलोमीटर के विस्तार जे प्रयाग छै तै पर में हम सोना चांदी के जे छै से पूरा पाटि देबै, कतौ एक रति माटि नहि रहतै। बनारस के डोम राजा कहल जाइ छै ओकरा, राजा छथिन बनारस के। महामहोपाध्याय परम संत शिरोमणि विद्वत वरेण्य करपात्री जी महाराज के जखन जखन ई शरीर छूटि गेलनि तऽ महात्मा सन्यासी के तऽ जल समाधि देल जाइ छै। जा कि हुनकर जल समाधि दे के लेल हुनका नाव पर चढ़ायल गेलनि तऽ डोम पहुंच गेलै, सावधान, हमर आज्ञा बिना अहाँ ई काज नहि कऽ सकै छी, ई काशी छियै और काशी में जकरा सदगति भेटतै तकरा हमर मोहर बिना नहि। तो ओहि समय में अपन मिथिला के जे शंकराचार्य भगवान अखन छथि परम पूज्य श्री निश्चलानंद सरस्वती जी महाराज सरकार जे छथिन, ओ कहलखिन अहाँके की चाही बाजू, अहाँ की लेबै से कहू, अहाँ जे कहबै से हमसब दै लए तैयार छी। तो कहलखिन हमरा करपात्री जी महाराज के गर्दन के रुद्राक्ष के माला दऽ दिअ, हमरा इएह चाही। तऽ आब नियम रहे महाराज जे गर्दन में पड़ि गेलनि सन्यासी महात्मा के समाधि काल में उतारल नहीं जेतै। तो कहलखिन ई तऽ नहीं भऽ सकै, बदला में धन संपत्ति नहीं, धन संपत्ति नहीं चाहिए हमरा, धन संपत्ति के हमरा अभाव नहीं है, हमरा तऽ चाही तऽ रुद्राक्ष माला, नहीं तऽ अपने गर्दन के दिअ। तखन शंकराचार्य भगवान अपन मिथिला के जे छथि, जे एखन जगन्नाथपुरी में शंकराचार्य छथिन, अपना गर्दन के ओ महाराज अभिमंत्रित सिद्ध रुद्राक्ष माला उतार के दिलखिन, तखन हुनका समाधि देवा दिलकै। मने संपूर्ण जगत पर शंकराचार्य भगवान के शासन छै, शंकराचार्य भगवान से ऊपर पद नहीं छै, राष्ट्रपति और प्रधानमंत्री हथिन हुनको सिंहासन नहीं भेट सके उनका सामने में। शंकराचार्य भगवान के सामने में क्यों कुर्सी पर नहीं बैठ सके है उनका समकक्ष में, क्या कि संपूर्ण विश्व के सर्वोपरि स्थान छे शंकराचार्य भगवान। लेकिन ओहो शंकराचार्य भगवान के जखन अंतिम समय रहन तो ओकरा पर अधिकार के कर रहे डोम के लोग कहै छै अपना एहिठमा जाति पाति के भेद रहे। आब अहाँ सोचियो डोम के नोत देल जाइ छलै श्राद्ध कर्म, आ भले अखुनका काज नहीं कहब हम, बिना डोम यदि जावे नहीं खलक तावे अहाँके श्राद्ध कर्म पूर्ण नहीं भेल। जहाँ की कोनो पर्व त्योहार होइ छलै तऽ सबसे पहिले डोम अबै छलखिन आंगन में, लोग प्रेम पूर्वक हुनका दै छलखिन। स्कंद पुराण में देलखिन है जे अहाँ बहुत रोगग्रस्त छी, अहाँके रोग ठीक नहीं भऽ रहल है, तो होली से एक दिन पहले डोम के निमंत्रण दियौ और हुनका निमंत्रण दऽ के हुनका सब वस्तु प्रदान करू, हुनका वस्त्र दियौन, हुनका रुपैया दियौन, और हुनका देह में अबीर लगाओ, हुनका कहियौन हमरा देह में अबीर लगा दिअ, तो सब रोग समाप्त भऽ जाइ छै। पद्म पुराण में देलखिन ई बात, स्कंद पुराण में। एतऽ तऽ भेदभाव नहि रहै महाराज, एतऽ तऽ भेदभाव भाव सिखा देलकै अंग्रेज सब, आ अंग्रेज के बाद नेता सब। ई नेता सब भेलै ई सब काजे केलकै। ताहि दुआरे हम एतेक रास धन दऽ सकै छियनि। तऽ जतेक बाकी दक्षिणा रहे ओ सबटा डोम दऽ देलकै। हरिश्चंद्र जी महाराज के पकड़ के लऽ के गेलनि मारैत, सुअर के खोभारी में बान्हि के राखि देलकनि 5 दिन तक। 4 दिन जखन बीत गेलै तखन का 5म दिन छोड़लकै। आब अहाँ सोचियौ, सुग्गर के संगे सुतलथि हरिश्चंद्र जी महाराज। और अगिला दिन कहलकनि जे आइ से तोहर काज छियौ श्मशान घाट पर जाके काशी के दक्षिण में जो श्मशान छै ते श्मशान के रखवाली करू, अहाँ रखवाली करू। हाथ में दंड दऽ देलकनि। अब बिना कर लेने, बिना कफन लेने, वस्त्र लेने, बिना रुपया लेने कोनो मुर्दा नहीं जरे। ताहि दुआरे कहै छथिन सूरदास जी महाराज, टारे नाही टरे रे विधना, टारे नाही टरे, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नाही टरे, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नहीं टरे, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नाही टरे, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नाही टरे, टारे नाही टरे, विधना टारे नाही टरे, टारे नाही टरे, विधना टारे नाही टरे, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नाही टरे, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नाही टरे। लख घोरा लख पाल की और सिर पर छत्र धरे, लख घोरा लख पाल की और सिर पर छत्र धरे, लख घोड़ा लख पाल की और सिर पर छत्र चढ़े, लख घोड़ा लख पाल की छत्र परे, हरिश्चंद्र सतवादी राजा, हरिश्चंद्र सतवादी राजा, डोम घर नीर भरे, डोम घर नीर भरे, कर्मा की, कर्मा की, कर्मा की रेखा न्यारी, विघ्न टारे नहीं टरे, कर्मा की रेखा न्यारी, विघ्न टारे नहीं टरे, ओ कर्मा की रेखा न्यारी, विघ्न टारे नहीं टरे, कर्मा की रेखा न्यारी, विघ्न टारे नहीं टरे। गुरु वशिष्ठ सम पंडित ज्ञानी, सोधि के लगन धरे, गुरु सन पंडित ज्ञानी सदिके लगन धरे। वशिष्ठ सम पंडित ज्ञानी शोधि के लगन धरे। गुरु वशिष्ठ सन पंडित ज्ञानी शोध के लगन धरे। सिया जी को हरण मरण दशरथ को, सिया जी को हरण मरण दशरथ को, बन बन राम फिरे, बन बन राम फिरे। कर्मा की, जय हो, कर्मा की, जय हो, कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे ना ठरे। कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नहीं टरे। ओ कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नहीं टरे। ओ कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नहीं टरे। पांचों पांडव परम सनेही, बन बन भ्रमण करे। पांचों पांडव परम स्नेही, बन बन भ्रमण करे। पांचों पांडव परम धर्मात्मा, बन बन भ्रमण करे। पांचों पांडव परम धर्मात्मा, बन बन भ्रमण करे। अग्नि कुंड से प्रगट द्रौपदी, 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 जयद्रथ कष्ट धरे, जयद्रथ कष्ट कष्ट धरे। हो कर्मा की। जय हो। द्रौपदी महारानी साक्षात महालक्ष्मी छियै, आ तिनका जयद्रथ आबि कऽ कष्ट दै छथिन, कीचक कष्ट दै छथिन। कर्मा की रेखा न्यारी, विधना टारे नाही तरे। कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नहीं तरे। तारे नाही तरे, विधना टारे नाही तरे। तारे नाही तरे, विधना तारे नाही तरे। तारे नाही तरे, तारे नाही तरे, तारे नाही तरे, विधना तारे नाही तरे। ओ कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नाही तरे। कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नाही तरे। ओ कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नाही तरे। कर्मा की रेखा न्यारी, विधना तारे नाही तरे। ओ विधना तारे नाही तरे, विधना तारे नाही तरे। विधना तारे नाही तरे, विधना तारे नाही तरे। विधना तारे नाही तरे। विधना तारे नाही तरे। एहि तरह हरिश्चंद्र जी महाराज के श्मशान में नौकरी करऽ पड़लनि। हरिश्चंद्र भवे राजा श्मशाने तदवसानुगः। चांडाल के अधीन भऽ गेलथि, ओ चांडाले के कपड़ा पहिरे छथि और ओहि श्मशान में रहि कऽ महाराज ओ श्मशान के रक्षा करै छथि। श्मशान केहन छै तऽ चारू दिस मुर्दे मुर्दा, लोक सब मुइल पड़ल छै, कतेक व्यक्ति के लाश के बिना कफन के नहि जरल छै। सियारिन सब चित्कार कऽ रहल छै, गीध सब झुंडक झुंड, श्मशान के कुत्ता सब, चारू दिस हड्डी हड्डी, महान दुर्गंध चारू दिस निकलैत। और महाराज किछु मुर्दा तऽ अधे जरल छै, किछु मुर्दा दुर्गंधित छै, और एहन स्थिति में और किछु भूत प्रेत सब जकरा सबके अधोगति भऽ गेलै हँ, ओ सब कानि रहल छै, भूत प्रेत पिशाचनी सब, माय बाप बेटा भाय बंधु बांधव सबके चारू दिस लोग ताकि रहल छै, कानि रहल है। लोग मुर्दा जरबै लबै छै, कनित रहै छै, ककरो बेटा मरि जाइ छै, ककरो बर मरि जाइ छै, ककरो पत्नी मरि जाइ छै। ई सब देख रहल छथिन महाराज। और जखन मुर्दा जरैत रहै छै तऽ चट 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 आवाज करैत रहल, एहन भयंकर शब्द होइत रहै छै। राजा ओहि काल में सोचै छथि जे कहू केहन हमर राजा, केहन हमर राज्य, हम राजा, केहन सिंहासन, केहन सुख, आइ हमर मंत्री सब केना रहैत है, कुल परंपरा से प्राप्त हमर राज्य चलि गेल, हमर बेटा केना रहैत हेतै, हमर पत्नी केना रहैत हेती, ई सब सोचि के कानऽ लगै छथिन महाराज। बिना धर्मम मनुष्याणाम जायते न शुभम क्वचि। आब अहाँ सोचियौ एतेक धर्मात्मा के एतेक कष्ट, आ जे धर्म नहि करते तकरा कतेक कष्ट। ताहि दुआरे बिना धर्मम मनुष्याणाम जायते न शुभम क्वचित। जकरा जीवन में धर्म नहीं छै तकरा जीवन में कल्याण नहीं छै। तैं धर्म आवश्यक छै, धर्म पर चलने आवश्यक छै। एहि तरह महाराज सोचित रहै छथिन। पूरा शरीर दुर्गंधित भऽ गेलनि, मैल मलिन भऽ गेलनि, पूरा शरीर कारी खटखट भऽ गेलनि। मलेन दिग्ध सर्वांग शवानाम दर्शने प्रजन। ओहि मुर्दा के बीच में दौड़ैत रहै छथि हरिश्चंद्र जी। ऐ बिना कफन देने नहीं जरबिया, ला टैक्स जमा कर। ताबे मुहर चोरा के जरबऽ लगले, दौड़ गेलखिन लाठी लऽ कऽ, खबरदार जाबे 100 रुपया नहीं जमा करब ताबे मुर्दा नहीं जरा। एकटा मुर्दा के जरे ने 100 रुपया दाम रहे टाइम, 100 टका लो। अस्मिन छब इदम मौल्यम शतम प्राप्स्यामि चाक्रतः। आ भरि दिन जे कमाइ छथि साहेब के अपन मालिक के दऽ दै छथि, मालिक जे दै छनि से खाइ छथि। श्मशान में रहै छथि तऽ केना खाइ छथि? ओ जे महाराज पिंडदान करै लए अबै छै, ओ जे बर्तन में घैला में जे रन्है छै, ओहिमे जे बचि जाइ छै भात, वएह खाइ छै। इदम मम इदम राग इदम चांडाल कस्य च। ओहि तरह महाराज ओ पिंड के लेल जे आनल जाइ छै सएह भात खाइ छै। गर्दन में मुंड के माला, ओ शव के माला पहिरा देने छै। ओ भरि दिन दौड़ैत रहै छथि इम्हर उम्हर। नरात्रो ने दिवासेते, नहि दिन के सुतै छथि नहि राति के, कियाकि कखनो केओ मरि जाइ छै। और प्राचीन काल में ई नहीं रहे जे मरले अखन जरायल जते 2 दिन का बाद, से नहीं, दाह संस्कार तुरंत भऽ जेबाक छै। तऽ तुरंत दाह संस्कार होइ छलै हँ, तैं कखनो सुते नहि छै। 12 महीना तक नौकरी केलथि हरिश्चंद्र जी महाराज। एवं द्वादश मासास्तु नीता वर्ष शतोपमा। एक दिन इम्हर महाराज अबे ब्राह्मण देवता के एहिठमा महारानी सेव्या अंगना नीपै छथि, जाँत चलबै छथि, ढेंग कुटै छथि, उखड़िमे धान कुटै छथि, पूरा बर्तन माजै छथि, घरके पूरा सबके भोजन बनाबै छथि। और जखन बनायल भऽ जाइ छनि तखन ओ ब्राह्मण ब्राह्मणीके पैरमे तेल लगा कऽ जाँतै छथि। जिनकर हजारो दास दासी सेवा करे वाला, आइ ओ अपना हाथ से ब्राह्मण ब्राह्मणी के सेवा करै छै। एक दिन संजोग से ब्राह्मण देवता के लेल फूल आने के लेल, कुश आने के लेल बच्चा सब जे जाइत रहे से रोहित कहलखिन हमहूँ जायब। क्रीड़ाम कृत्वा ततो दर्भान गृहीतुम उपचक्रमे। ओहि बगीचा में जाकर फूल आने लेल, कुश आने लेल गेलखिन। रोहित जे कुश उखाड़ैत रहे तो वह काल में विश्वामित्र जी महाराज एकटा भयंकर सांप को पठा देलखिन। विश्वामित्र जी महाराज के द्वारा प्रेरित वो सांप, वो भयंकर नाग आबि के रोहित के पैर में डसि लेलकै। महाविषो महाघोरो बल्मिका निर्गतस्तदा तेनासो बालको दष्टस्तदेव च पपातः। रोहित के जाके पैर में कटल के भयंकर विषधर रे, 1 सेकेंड प्राण नहीं रह देलकै। रोहित खसि पड़लै, पूरा शरीर नील वर्ण भऽ गेलै। और ब्राह्मणक बच्चा सब भागल भागल एलखिन गाम पर। ओ जाके महाराज महारानी से ब्याह से कहै छथिन, मैया तोहर बेटा मरि गेलो, फूल आने ले गेल रहो बच्चा, ओकरा सांप काटि लेलकै। सुनैत देरी रानी मूर्छित भऽ खसि पड़ली। पपात मूर्छिता भूमो छिन्नेव कदली यथा। जेना केरा गाछ के जड़ि में केओ महाराज टंगारी मारि दो, धराम से खसि पड़ै छै, तहिना महारानी से ब्याह खसि पड़ली। चित्कार करऽ लगलखिन तऽ एलनि उम्हर से ब्राह्मण। ओ पंडीजी आबि कऽ पीठ पर मे कोरा लऽ कऽ मारऽ लगलखिन। एहि तू हमरा घर के लक्ष्मी के भगेमा तू, ई हमरा घर मे तू कानि रहल छह। घर मे जे स्त्री कानै छै तऽ लक्ष्मी लुप्त भऽ जाइ छथिन। और ताहिमे साँझ के समय मे जे कानैया तऽ दरिद्रता घर मे आबि जाइ छथिन। साँझ के समय मे अलक्ष्मी कारकम निंदम जानती त्वाम निशा मुखे, आ तोरा बुझल छौ तैं तू जैन से कऽ रहल छह, झूठे के कानि रहल छह तू। ओहि रानी के मारल। कहलखिन स्वामी हमर बेटा मरि गेलै, हमरा जाय दिअ कनि मुँह देखे। पहिले तू हमर घर के सबटा काज कर, और ताहि बाद काज जखन भऽ जेतौ तखन रातिमे जइहे। बेटा मरल लेकिन ओहि घरक काज सबटा करै छथि, भोजन बनबै छथि, सब चीज करै छथि। परीक्षे छियै, परीक्षा लऽ रहल छै। सबटा काज जखन भऽ गेलै, पहिले पैर जाँत तखन जइहे। 12 बजे में फुर्सत भेलनि। 12 बजे राति में ओ महाराज बगीचा में एलथि तो रोहित पड़ल छथि, मुंह पर माछी लागि रहल छनि, चुट्टी देह पर ससरि रहल छै, चलि रहल छै। कियाकि भरि दिन जे मुर्दा पड़ल रहतै तऽ की हेतै। आबि कऽ कानऽ लगलखिन, हा शिशो बाल हा वत्स रोहिताख्य कुमार रे पुत्र प्रति शब्दम में कस्मात् त्वं न प्रयच्छसि। हे रोहित, अहाँ हमरा से बात करू, गप करू। आग जखन हम कहै छलहुँ पुत्र तहाँ दौड़ जाइ छलहुँ, अखन मैया के देख के किया नहि दौड़ै छै। हे पुत्र, अहाँ अपना माँ दिस ताकू, अहाँके पिता अहाँके लग में नहीं छथि। हे स्वामी, अहाँके पुत्र मरि गेल छथि, हम की करी कहू हमरा। एहि तरह विलाप करऽ लगलखिन। रोहित एक बेर कनि बाजि दे मैया, हमरा संतोष भऽ जायत। लेकिन रोहित बाजै नहि छै, कियाकि ओ मृत्यु प्राप्त कऽ गेल छै। महारानी सेबिया कहै छथिन जखन हमर बच्चाके जन्म भेल ने, तऽ बच्चाके जन्म भेला पर मे महात्मा सब एलथि, पंडित सब कहलथि महारानी सेबिया अहाँके बेटा दीर्घायु है, दीर्घायु पृथ्वी राज, ई पृथ्वी के स्वामी है, पुत्र पौत्र समन्वित, अहाँके पौत्र प्रपौत्र के कमी नहीं रहत, शौर्य दान रति पराक्रमी है, दानी है, सत्तो गुरुदेव द्विजात कह, ई सदैव गुरु के ब्राह्मण के और भगवान के देवता के सेवा करे वाला है। आयो बानी सबटा असत्य भऽ गेलै, आइ सब बात असिद्ध असत्य भऽ गेल। आइ हमर बेटा मुइल पड़ल है, ओहि काल में हाथ एना के पड़ल रहे। कहलखिन महात्मा सब कहले जे अहाँके बेटा के हाथ में चक्र के चिन्ह है, अहाँके बेटा के हाथ में माछ के चिन्ह है, अहाँके बेटा के हाथ में छत्र के चिन्ह है, श्रीवत्स स्वास्तिक ध्वजा कलश चामर, ई सबटा शुभ लक्षण हाथ में होइ छै। माछक चिन्ह बड़ा पवित्र होइ छै, मत्स्य चिन्ह जे होइ छै से पवित्र। आइ सबटा असत्य भऽ गेल, हमर बेटा मुइल पड़ल है। ई जे विलाप करैत रहथिन ताबे मे गामक लोक सबके आवाज सुनाइ पड़लै। कहलकै ई वएह स्त्री छियै पिशाचनी जे राति के बच्चा सबके मारि के कनि कनि के खाइत रहै छै। सब आबि कऽ मारऽ लगलै, पकड़ि लेलकनि, घिसिया देलकनि, लगलनि मार। घसीटने सेव्या के लऽ के गेलनि सिपाही लगमे, दरोगा लगमे। ई चान डालनी बच्चा के मारि के खाइत रहे कतऽ, ओहि बगीचा में। बड्ड मारलकै, लऽ के गेलनि डोम लगमे, ओ चांडाल लगमे। ये स्त्री बच्चा के हत्या करे वाला एकर वध कऽ दियौ। ओ चांडाल मारैत मारैत लऽ गेलनि हरिश्चंद्र जी लग और जाके कहलकनि अपन नौकर के, एकरा मारि दही जल्दी से। पूरा मुंह पर पट्टी बांधि देने रहनि, तेहन विकृत भऽ गेल रहथिन जे चिन्हाय नहि पड़लनि हरिश्चंद्र जी। हरिश्चंद्र जी कहलखिन अपना स्वामी से, हे स्वामी, अहाँ हमरा एहन कठोर सजा नहि दिअ। हम सब पाप कर्म करै लए तैयार छी, लेकिन हम स्त्री के हत्या नहि कऽ सकै छी, कियाकि शास्त्र कहै छथिन स्त्री के रक्षा करबाक चाही, स्त्री के मारबाक नहि चाही। स्त्री पर हाथ उठबै वाला के ओकरा हाथक पिंड पितर ग्रहण नहि करै छथिन। स्त्री पर हाथ नहि उठा, स्त्री के मारी नहि, स्त्री के मारे वाला के ओकरा हाथ के देवता पितर ओकर भाग भोग नहि लै छै। ताहि दुआरे अहाँ हमरा एहन दंड नहि दिअ। हे महाराज जी, हम 10,000 कल्प तक हम नरक में जाके वास करऽ चाहै छी, लेकिन स्त्री के हत्या नहि करऽ चाहै छी। हे स्वामी, यदि हमरा आदेश करी तऽ हम स्वर्ग पर में चढ़ाई कऽ के इंद्र के बंदी बना के अहाँके शरण में इनके राखि देब हम। हमरा सामर्थ्य स्वर्गक संपत्ति इनके अहाँके दऽ देब हम, लेकिन हमरा से नीच कर्म नहीं करब। डोम कहलकनि तू नौकर छियै हमर और सेवक भऽ के तू देवता सनक गप करै, तोरा सामर्थ्य छौ स्वर्ग जाके इंद्र के वध करे के, इंद्र के परास्त करे के, हमरा शिक्षा दऽ रहल छें। नौकर भऽ के देवता सनक गप नहीं कर। हाथ में जबरदस्ती तलवार दऽ देलकै, हमरा सामने में तू स्त्री के प्राण के एकर गर्दन काट तू। कहलखिन मालिक तखन हमरा आँखि में पट्टी बान्हि दिअ, हम देखऽ नहीं चाहै छी। ओ डोम ओतऽ से चलि गेलै। शिव्या के कहलखिन देवी अहाँ एहि कात आबि जाउ, यदि हमरा सामर्थ्य भऽ जायत तऽ आइ हमरा हाथ से अहाँके गर्दन कटत। शिरस्ते छेदिष्यामि हन्तुम शक्नोति चेत करह। ई कहि के जाके एलखिन मारै लए। ओहि समय तऽ चिन्हैत नहि रहथिन हमर ई पत्नी छियै। ओ रानी कहलखिन हे चांडाल, हमर बेटा एते मुइल पड़ल है, हम चाहै छी हम अपन बेटा के कम से कम दाह संस्कार कऽ ली, ताहिके बाद अहाँ जे सजा देब से हमरा मंजूर है। हरिश्चंद्र जी के दया लगलनि, कहलखिन ठीक छै जाउ अहाँ लऽ कऽ आबू। ओ जखन लऽ के एलखिन आ चिता तैयार कयल गेलै, महारानी कानै छथिन जे हे रोहित, आइ यदि अहाँके पिता रहितै तऽ अहाँके अग्नि दैतै, आइ हम माय भऽ कऽ अहाँके आगि दऽ रहल छी। अहाँके पिता पता नहि कतऽ हेतै, कम से कम अपन पुत्र के मुंह तऽ देख लेतै। ई कहि कऽ खसि पड़लखिन। ई जे सुनलखिन जे रोहित कहि रहल है, रोहित तऽ हमर बेटा के नाम। हरिश्चंद्र जी महाराज अलै तऽ देखलखिन रोहित, हे विधाता कहि कऽ खसि पड़लै, हमर केहन दुर्भाग्य, ये हाथ से पत्नी के बेच, बेटा के बेच, आय हमर सामने हमर बेटा मुइल पड़ल, खसि पड़लखिन। हे महारानी हमर दुर्भाग्य है, लेकिन हम अपन धर्म के त्याग नहीं कर सकते। क्या कि हमर मालिक कहने है ककरो जरबे से पहले कफन लेके ले, अहाँ कफन दिया हमरा टैक्स दिया। महारानी कहलखिन हे स्वामी हमरा लग में साड़ी के अलावा, ई जे हमर साड़ी है देह पर में, एहि साड़ी के अलावा नहीं है किछु। अपन साड़ी के खोल के महारानी दऽ देलखिन। हरिश्चंद्र जी महाराज कहलखिन एकटा काज कर, जखन बेटा नहीं रह जीवन लऽ के की कर, पुत्र के अग्निदान केला के बाद दुनू गोटे बैस जाब। तुरंत महाराज हाथ में अग्नि लऽ के भगवती जगदम्बा के स्मरण करैत भगवती के ध्यान करै छथिन। हे भगवती जगदम्बा, अहाँ कम सेवा नहीं कऽ सकलहुँ। सेव्या कहै छथिन यदि हम पार्वती मैया के पूजा केने होय मोन से तऽ अगिला जन्म हमर अहीं पति होय, हमरा अहाँ से कोनो शिकायत नहीं, अगिला जन्म हमर अहीं पति होय। ई कहैत जा कि हाथ में अग्नि लेलखिन तऽ आकाश से वर्षा आगि मिझा गेल। ब्रह्मा विष्णु महेश प्रकट भऽ गेलखिन, भगवती जगदम्बा प्रकट भऽ गेलखिन, इंद्र प्रकट भऽ गेलखिन और अमृत के वर्षा कऽ रोहित के जिया देलखिन। ओहि काल में समस्त देवता सब एलथि, समस्त ऋषि मुनि सब एलखिन, कहलखिन इस संसार में एहिसँ बेसी सहनशील व्यक्ति नहीं भऽ सकैया, हरिश्चंद्र जी समान राजा नहीं हेता। हरिश्चंद्र जी महाराज के स्वस्थ कऽ देलखिन। भगवान कहलखिन अहाँ विमान पर बैसू, चलू हमरा संगे, अहाँके लेल हम विमान लऽ के एलहुँ। हरिश्चंद्र जी कहलखिन जाबे हमर मालिक आदेश नहीं करते ताबे हम एक डेग नहीं उठा सकै छी। हम मालिक एलखिन ओ डोम, तो डोम के छथिन धर्म छथिन, धर्मे डोम बन के रहथिन और ब्राह्मण के रहथिन विश्वामित्र जी महाराज। यद्यपि एहि घटना के लऽ के विश्वामित्र जी के श्राप दऽ देलखिन भगवान, जहाँ परीक्षा के हद कऽ देलियै, अति कऽ देलियै, अहाँके कहियो यज्ञ पूर्ण नहीं हैत। भगवान श्राप देलखिन विश्वामित्र जी के। विश्वामित्र जी पैर पर खसि पड़लखिन, सरकार हमर यज्ञ नहीं सफल हैत तखन हम फेर महात्मा बनि के। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, अहाँके यज्ञ के रक्षा करे लए हम ही आयब। तैं राम रूप धारण कऽ के भगवान जखन एलखिन हैं तऽ कहलखिन प्रात कहा मुनि सन रघुराई निर्भय यज्ञ करहु तुम जाई। भगवान एलखिन तखने विश्वामित्र जी महाराज को यज्ञ पूर्ण भेलनि। स्वयं देवराज इंद्र एलखिन, कहलखिन हमरा संगे स्वर्ग चलू अहाँ। आब सब कहै छथिन हमरा संगे चलू, हमरा संगे चलू, हमरा संगे चलू। हरिश्चंद्र जी कहलखिन जे अयोध्या के लोक के हम छोड़ि के आयल छी तकरा छोड़ि के हम नहि जा सकै छी। हमरो जनता छियै, हमरो हमरो पुत्र छियै। राजा के लेल जनता पुत्र के समान होइ छै। तखन अयोध्या एलथि, अयोध्या में अपन पुत्र रोहित के अभिषेक कऽ देलखिन। आ ओहि समय में जिनका जिनका इच्छा भेलनि जे हम जाए, सबके विमान पर बैसा कऽ परम धाम के प्राप्ति करा देलखिन हरिश्चंद्र जी महाराज। ताहि दुआरे राम जी अपना मुंह से कहै छथिन ई बात। जखन सुमंत्र जी कहै छथिन जे अहाँके पिता विपत्ति में छथि, अहाँ जंगल जा रहल छी, चलू हमरा संगे। कहलखिन हे सुमंत्र जी महाराज, हम ओहि वंशक बच्चा छी जे वंश में राजा हरिश्चंद्र जी भेला। शिव दधीची हरिचंद नरेसा, हरिचंद नरेसा, धर्म हेतु सही कोटि कलेसा, धर्म हेतु सही कोटि कलेसा, धर्म न दूसर सत्य समाना, धर्म न दूसर सत्य समाना, अगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना। एतत्ते सर्वमाख्यातं हरिश्चन्द्रस्य चेष्टितं, यः शृणोति च दुःखार्तः स्वसुखम लभते। जे केओ महाराज हरिश्चंद्र जी के कथा के सुनै छथि, यदि ओ जीवन में दुखियो रहै छथि, हुनका बहुत दुख रहै छनि, तऽ सब दुख दूर भऽ जाइ छनि, ओ सुख के प्राप्ति करै छथि। श्रवण करे वाला स्वर्गक अधिकारी भऽ जाइ छथि, पुत्र के प्राप्ति करे वाला पुत्र के प्राप्ति करै छथि, पत्नी के कामना से सुनै वाला पत्नी के प्राप्ति करै छथि, और राज के वांछा रखे वाला राज के प्राप्ति करै छथि। एहन भगवती जगदम्बा के उपासक भेलथि राजा हरिश्चंद्र जी और महारानी शेव्या। ताहि दुआरे सौभाग्यवती स्त्री के कर्तव्य छनि खूब मोन से पार्वती मैया के पूजा करैत, गौरी के पूजा करे, और 4 टा के चीनी के दाना छोटकी टा के प्लेट में भोग लगबैत, बेसी नहीं। बेसी देबनि तऽ पार्वती मैया जमा कऽ के राखि लेथिन चाय ताय बनबै लए, तैं कमे कमे के देबै। देखबै जनी जतनी टा के पार्वती मैया एक एतनी टा के ततनी टा के प्लेट आ ततनी टा के ओहिमे प्रसाद, आ ओ रहै छै प्रसाद ओहिना पड़ल चुची लुदकल। ई पूजा नहि भेलै। पूजा छियै प्रसाद एना के देबाक चाही जे एक गोटे केओ यदि ग्रहण करे तऽ बुझियौ नाश्ता भऽ जाओ। ई भेलै प्रसाद। जे ककरो बटबो तऽ करबै 5 गोटे कहाँ, तऽ ताहि दुआरे देखबै जखन चीनी प्रसाद जात बाटै लए तऽ लोक ओहिमे सँ चुटकी तक उठायत। जेना ओ पहिलुका समय तऽ नहि रहियै हमरा सब टाइम, ओ चिकसो प्रसाद खाय लए मारि करियै हमसब, दियौ बेसी के दियौ, कनि भोर में घोरि के खेबै। आब तऽ ओ युग नहि छै जे आब हम चिकस, अखनो देखबै कए ठाम भागवत में चिकस लगै छै बाटल। अरे भाई आब ओ युग छै चिकस वाला, आ ताहिमे कर्पूर दे, चीनी कम दैता कर्पूर बेसी दऽ दैता। एहन प्रसाद सब नहि काज चलत। कहियो हलवा बना के दियौन, कहियो खीर दियौन। आगू चरित्र एतै 15 दिन का पक्ष होइ छै, 15 दिन भगवती के अलग अलग भोग लगायल जाइ छनि, तकर विवरण देलखिन देवी भागवत। 7 दिन का सेहो नियम छै और मास का सेहो नियम छै, कोन कोन दिन भगवती के की देबाक चाही तकर नियम देलखिन। आगू कथा के सुनायल। एहि तरह भगवती जगदम्बा मंगलकारिणी छथिन। एक बेर प्राचीन काल में एकटा दुर्गम नाम के दैत्य भेलै महाराज। महाराज हिरण्याक्ष के वंश में जन्म लेलकै। ओकरा पता चललै जे देवता के बल वेद छथिन, ब्राह्मणक बल वेद छथिन। यदि वेद नष्ट भऽ जेतै तऽ सभक धर्म नष्ट भऽ जेतै, सभक शक्ति नष्ट भऽ जेतै। ब्रह्मा जी के कठोर तपस्या केलक 1000 वर्ष तक हवा पी कऽ। ब्रह्मा जी एलखिन, की ले बाजू, तऽ ई वेद दऽ दी हमरा, चारू वेद दऽ दी बाबा, दऽ देलखिन। जहने ओ राक्षस के बस में वेद चलि गेलै, वेदहीन लोक भऽ गेलै, संस्कारहीन भऽ गेलै लोक। जहने संस्कारहीन ब्राह्मण के, तऽ ब्राह्मण के वेद की छियै? वेद माता गायत्री, वेद माता गायत्री छथिन। तऽ यदि समाज में ब्राह्मण गायत्री जप नहीं करते तऽ आन आन जाति के कल्याण केना हेतै से कहू। तऽ यदि ब्राह्मण के अपने कल्याण नहीं हेतै तऽ दोसर के कल्याण केना करथिन से कहू। ताहि दुआरे ब्राह्मण सब नित्य प्रति गायत्री जप करैत, सूर्य भगवान के अर्घ प्रदान करैत। कियाकि देलखिन महाराज, बिना अर्घ प्रदान केने जे अन्न खा लै छथि ओ अन्न नहीं खाइ छथि। स्नायु मलम भुंगते, ओ विष्ठा खाइ छथि, ओ अन्न नहीं खाइ छथि, विष्ठा खा लै छथि। ते सूर्य भगवान के यदि अर्घ नहीं दिलियै ने, भोरे भोर करकरा के भूख लागि गेल अहाँके, स्नायु मलम भुंगते, आ बिना अर्घ के यदि अहाँ देने यदि खा रहल छी तऽ अहाँ खून पी रहल छी। ई देलखिन अजपी पीय सोनीतम, यदि अहाँ जप नहि केलहुँ 10 बेर तऽ अजपी पीय सोनीतम, ई शास्त्रक बात कहि रहल छी। बिना जप केने यदि अहाँ किछु ग्रहण केलहुँ जल के अलावा फल के अलावा, तऽ कहलखिन अजपी पीय सोनीतम। हाँ, जिनकर शरीर स्वस्थ नहीं छनि, रोगी छथिन, हुनका लेल छूट छै, बच्चा के लेल छूट छै, छोट बच्चा के लेल 7 साल से भीतर के लेल, ओहिसँ ऊपर के लेल नहि। 8 साल में बच्चा के उपनयन संस्कार भऽ जाइ छै, तऽ कहबै हमसब बच्चे छी, 15 साल के छी, से काज नहि चलत। आ 60-70 वर्ष से ऊपर के जे छथिन तिनको लेल छूट छै, बूढ़ भऽ गेलखिन हुनका लेल छूट छै। डॉक्टर साहब कहै छथिन ने, खाली पेट में दवाई खा लिअ, बिस्कुट खा के दवाई खा लिअ, ओ छूट छै। लेकिन जे समर्थवान छी तकरा लेल। जहाँ कि महाराज ओ राक्षस के वेद भेटलै, वेद प्राप्त होइत देरी महाराज ब्राह्मण सबके सबटा वेद बिसरा गेलनि। अब वेद विस्मरण होइत देरी स्नान संध्या हवन श्राद्ध यज्ञ जप सबटा लुप्त भऽ गेलै। लुप्त होइत देरी महाराज धरती पर अकाल बढ़ि गेलै, सब देवता सब जर्जर भऽ गेलै, तऽ रोगग्रस्त भऽ गेलै। कियाकि कतौ नहि हवन होइ छै ने किछु होइ छै महाराज। नदी तालाब सुखा गेलै, गाय महींस सब मरऽ लगलै, प्रजा सब मरऽ लगलै, ढेरी ढेरी लागल छै, घरे घरे मुर्दा के ढेरी पड़ल छै, केओ जरेनहार नहि, किया जीवते नहि छै केओ तऽ जरेतै के, आ नहि कोनो जानवर छै खाय वाला जे खा लेतै ओकरा। एहि तरहे महाराज जखन बहुत दिन तक ई घटना चलैत रहलै तऽ पर्वतराज हिमालय में रहै वाला जे ब्राह्मण सब छथि, अखनो 2-2 हजार वर्ष 5-5 हजार वर्ष पूर्व के ब्राह्मण सब हिमालय में तपस्या कर रहल छथि, ऋषि मुनि सब, आ हुनके पुण्य से हम सब चलि रहल छी। महात्मा सब तपस्या करै छथिन हिमालय में, ओ सब भगवती जगदम्बा के प्रार्थना केलखिन। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय हो। दया करू सब दीन है जननी, दया करू सब दीन, दया करू सब दीन है जननी, दया करू सब दीन, कृपा करू सब दीन है जननी, कृपा करू सब दीन, कृपा करू सब दीन है जननी, कृपा करू सब दीन, अपने सिंह पीठ पर बैसल, अपने सिंह पीठ पर बैसल, बजा रहल छी बीन है जननी, दया करू सब दीन, बजा रहल छी दीन जननी, दया करू सब दीन, कृपा करू सब दीन है जननी, कृपा करू सब दीन, कृपा करू सब दीन। काल पड़ल भारत में। हमरा काल पड़ल भारत में। अन्न बिना सब हीन है जननी, अन्न बिना सब हीन है जननी। कृपा करू सब दीन। कृपा करू सब दीन है जननी, कृपा करू सब दीन। दया करू सब दीन है जननी, दया करू सब दीन। दया करू सब दीन है जननी, दया करू सब दीन। दया करू सब दीन है जननी, दया करू सब दीन। दया करू सब दीन है जननी, दया करू सब दीन। दयाम कुरु महेशानी पामरे सुजने सुही। एहि तरह ब्राह्मणगण सब जन बहुत दिन तक तपस्या केलखिन। भगवती जगदम्बा प्रकट भऽ गेलखिन। 100 वर्ष तक पानि नहि भेलै। एहन समय एतै जे 100 वर्ष तक जले नहि हेतै महाराज। भगवती जगदम्बा जे प्रकट भेलखिन तऽ हाथ में फल लऽ कऽ, फूल लऽ कऽ, साग लऽ कऽ, सब्जी लऽ कऽ प्रकट भेलखिन। भगवती जगदम्बा के ब्राह्मण सबके देख कऽ बड़ कष्ट भेलनि। 9 राति तक भगवती जगदम्बा के आँखि से नोर बहिते रहि गेल। अपन पुत्र के व्याकुलता के देख के भगवती जगदम्बा 9 राति तक कानैत रहि गेलै। ताहि दुआरे 9 राति तक भगवती के उपासना कयल जाइ छै, ओकर नाम छै नवरात्रि। भगवती जगदम्बा हमरा सब दुआरे 9 राति कष्ट कटलनि, तो हमहूँ सब हुनकर सेवा पूजा करबनि, तैं 9 राति के, नहि तऽ दुर्गा पूजा 7 दिन का की। नव दुर्गा छथिन तो 9टा तऽ भगवती छथिन, लेकिन 9 रात्रि तक नवरात्र महाविष्टि। हुनकर आँखि से जे नोर बहैत रहलनि से बरखे होइत रहलै। भगवती के नाम पर गेलनि शताक्षी। की नाम पर गेलनि? शताक्षी। कियाकि 100 आँखि से हुनकर नेत्र बहैत रहि गेलनि, नोर बहैत रहि गेलनि। नमो वेदांत वेद्येते नमो ब्रह्म स्वरूपिणी सुमाया सर्व जगत विधात्री ते नमो नमः। एहि तरह भगवती के नमस्कार केलखिन सब गोटे। और ओहि समय में महाराज बहुत रास स्वादिष्ट स्वादिष्ट फलमूल सब प्रदान केलखिन, नाना प्रकार के अन्न जानवर सब खाय के लेल सेहो वस्तु सब देलखिन। ताहि दुआरे भगवती के नाम शाकंभरी पड़ि गेलै। बोले प्रेम से शाकंभरी मैया की जय हो। शाकंभरी मने जे जगत के अन्न पानि से भरि देलखिन, साग सब्जी से भरि देलखिन, साग पात से, तैं हुनकर नाम पड़लनि शाकंभरी। आब तो महाराज जखन पता चललै ओ राक्षस के आक्रमण केलकनि, 1000 अक्षौहिणी सेना ओकरा लग में रहे। 1000 अक्षौहिणी सेना, सोचियो अहाँ, 7 अक्षौहिणी सेना पांडव लग में रहनि, 13 अक्षौहिणी सेना रहनि दुर्योधन लग में। से तऽ महाभारत एहन भयानक भेलै। 1000 अक्षौहिणी सेना मने अरबों खरबों सेना हुनका लग में रहनि और भयंकर युद्ध भेलै। और भगवती जगदम्बा ब्राह्मण सबके रक्षा के लेल चक्रमंडल के तैयार कऽ देलखिन। ओहि चक्रमंडल में सब सुरक्षित भऽ गेलै। भगवती जगदम्बा युद्ध कऽ के ओहि दैत्य के संहार केलखिन, लेकिन सेना तऽ रहै अरबो खरबो। तऽ भगवतियों के देह से भगवती सब प्रकट भऽ गेलखिन। ओहि समय में के सब प्रकट भेलखिन सुनियो। कालिका तारिणी बाला त्रिपुरा भैरवी रमा बगला चैव मातंगी तथा त्रिपुर सुंदरी कामाक्षी तुलजा देवी जम्बनी मोहनी तथा छिन्नमस्ता गुह्य काली दस साहु सहस्र बाहु का। भगवती कालिका तारिणी बाला त्रिपुरा भैरवी मोहनी छिन्नमस्ता गुह्य काली, ई सब महाराज अनेक प्रकार के 64 योगनी, 32 योगनी, सहस्त्र योगनी, 10,000 हाथ वाली उस मृदंग शंख बीणा लेने और महाराज सब सेना के संहार कऽ देलखिन। भगवती जगदम्बा के भयंकर युद्ध भेलनि और दुर्गम दैत्य के वध करे के कारण भगवती के नाम दुर्गा पड़ि गेलनि। की पड़ि गेलनि? दुर्गा। दुर्गा नाम केना पड़लनि? तो दुर्गम नामक राक्षस के वध करे के कारण भगवती के नाम छियनि दुर्गा। आ दुर्गा नाम लेला से की होइ छै? दुर्गति दूर भऽ जाइ छै। दुर्गा दुर्गा जाके उच्चारण करबै, केहनो भयंकर दुर्गति रहे समाप्त भऽ जाइ छै। बोले प्रेम से दुर्गा महारानी की जय। तहन ओ राक्षस के हाथ से वेद लऽ के ब्राह्मणगण सबके सौंप देलखिन और कहलखिन यहाँ सबके अनमोल धन है, यह धन छी, यह धन छी शास्त्र पुराण। असली धन की छिए? असली धन ई एसी फ्रिज टीवी नहीं छिए, असली धन छिए शास्त्र। ताहि दुआरे अपना अपना घर में शास्त्र पुराण कीन के राखू, जे अबे वाला जे हमर अहाँके पीढ़ी बच्चा धिया पुता हाईटेक धिया पुता सब जे हेतै, जे माय के पेट से आईफोन लए के जन्म लेते, कनी दिन में कीना नहीं पड़ते, बच्चा सब लए के हेतै। हेलो, बच्चा जन्म लै छै तऽ माय गे माय गे कहै छै, माँ माँ अप्पा, कनी दिन कहते हेलो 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 आबि गेलियो आबि गेलियो। तऽ एहन जे हाईटेक बच्चा सब हेतै, ओ बच्चा सब जहन घर में तकते कहते हाँ हमर बाबा रखने छथिन पुस्तक, सेल्फी घींच के देते फेसबुक पर, हमारे बाबा का अनमोल धरोहर संदूक से निकला। ओहो लाते तो उल्टेते कम से कम। तई अपना अपना घर में बेसी खर्च नहीं, अगर आप 500 हजार रुपया खर्च कर लेबे ना, रामचरित मानस आबि जतैत, श्रीमद् भागवत आबि जतैत, ये सब शास्त्र आबि जतैत, गीता आबि जतैत, श्रीमद् देवी भागवत आबि जतैत, शिव महापुराण, ये सब आ रहा 1000 2000 रुपया खर्च करियो, अपना घर में रखियो भगवती घर में, और हुनकर उपासना करू, पूजा पाठ करू, कोनो चीज के कमी नहीं रहत। और समय समय पर में कहियो काल के खोल के देख लेल करू। नहीं अपना पढ़ल हुआ तो अपना पोता कहियो पढ़ के सुना, अपना पोती कहियो पढ़ के सुना, कनी हमरा एक पन्ना सुना, तो ओहो लाते कम से कम अपना घर के धिया पुता सब तो पढ़ते हैं कि नहीं पढ़ते से हमरा कहो। मोबाइल दै छियै बच्चा से तो आदत लागि जाइ छै, आ बच्चा से गीता देबै तऽ नहीं पढ़ते हो, हाँ से तऽ देबै नहीं, देबै तऽ इनके चिप्स मैगी कीन के देबै, चाउमीन आनि के देबै, पिज्जा बर्गर देबै कीन के, ओहिसँ कल्याण होयवला नहि छै। आ बाद में जखन मोन खराब हेतै तऽ कहबै हमरा तबाह केने डॉक्टर लग लऽ जाय पड़ी। क्या करू ई सब, एहि पर कंट्रोल करू, ज्ञान दियो, ज्ञान रहते तो ओकर जीवन चलते। महाराज बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहि के बाद महाराज की भेलै तो एक बार हलाहल नाम के राक्षस प्रकट भेलै, ब्रह्मा विष्णु महेश तीनों गोटे मिल के ओकरा मार ले, और जखन एलखिन अपना धाम तो कहलखिन हमने मार दिया मार दिया मार दिया। तो भगवती जगदम्बा सरस्वती महारानी लक्ष्मी महारानी आ पार्वती मैया कहलखिन जे हम सहयोग केलहुँ तखन न, कि बिना हमर सहयोग कहाँ मारलियै से, ए अहाँके की सहयोग, अहाँ सब स्त्री छी, स्त्री कोन मनुख होइ छै, किछु पुरुष सबके एकदम दावा रहै छै मनुख नहि कहत कनिया के, ब्याहे टा करे कला में ओकरा रहै छै प्राण जरल, आ ओहिके बाद कहत मनुख नहि छै। नाना तरहक गारि कतेक ठाम होइ छै, हमसब जाइ छी कुकुर बानर जकाँ करैत रहै छै। महाराज ई जाकि सुनलखिन तऽ भगवती तऽ कहने रहथिन त्रिपुर सुंदरी, जाहि दिन हिनकर तीनू गोटे के अपमान करबनि ताहि दिन अहाँके नाश भऽ जायत। भगवती जगदम्बा लक्षित भऽ गेलखिन, तऽ जाकि श्री गेलखिन तऽ श्रीहीन भऽ गेलथि। आब तऽ महाराज कनिए दिन में राक्षस सब एलनि, परास्त कऽ देलकै, परास्त कऽ देलकनि राक्षस। तखन ब्रह्मा जी अपन बच्चा सबके बजेलथि, महात्मा सब जे बेटा सब छथिन, ओहिमे महाराज दक्ष प्रजापति से कहलखिन पितामह बचह श्रुत्वा गता सर्वे वनांतरे ऋणादय सबह सर्वे दक्षाद्या विमलांतरा। अहाँ सब सब गोटे जाओ और जाकर भगवती जगदम्बा के उपासना करू। तो दक्ष प्रजापति घोर तपस्या केलखिन और भगवती जखन प्रकट भेलखिन तो करुणा रस संपूर्णा सच्चिदानंद रूपनी नमः प्राज्ञ स्वरूपाये नमो व्याकृत मूर्तये बरम ब्रूत महाभागा वरदा हम सदा मता। भगवती जगदम्बा के आराधना केलखिन, भगवती प्रसन्न भऽ गेलखिन। मांगू की ले, तो कहलखिन हमर पिताजी हमरा कहलथि जे अपना घर में अहाँ पुत्री के रूप में कहबनि भगवती कहबे। हे जननी, अहाँ तो जगत के जननी छी, लेकिन हमर इच्छा है जे हमरा घर में बेटी बनि कऽ आबी। भगवती जगदम्बा कहलखिन एक शर्त पर हमर हमर कहियो अपमान नहीं हुए है, यदि हमर अपमान है तो फिर हम विध्वंस कऽ के चलि जाए। कहलखिन नहीं नहीं, अहाँके अपमान किया करब हम। तो दक्ष प्रजापति के घर में सती महारानी प्रकट भेलखिन। दक्ष गेहे महाराज त्रैलोक्य पुत्सवो भवत। महारानी सती के रूप में प्रकट भेलखिन जगदम्बा। अभी महीने महीने पूजा करै छथि भगवान भोला बाबा के। नंदा व्रत जकरा कहै छै, 16 सोमवारी लोग करै छै। सती महारानी सबसे पहले केने रहथिन 16 सोमवारी। 16 सोमवारी के एकदम नियम छै जे 16 सोमवारी भेला के बाद हो या ओहिके भीतर विवाह निश्चित ठीक भऽ जाइ छै। जे कुमारि कन्या 16 सोमवारी करै छै तऽ निश्चित छै, यदि प्रेम से श्रद्धा से करैत तऽ बड़ा प्रेम से उपासना केलखिन और ताहिके कारण हिनकर भोला बाबा से विवाह भेलै। लेकिन भोला बाबा के विवाह के पश्चात एक बेर दुर्वासा नाम के ऋषि एक बेर भगवती के धाम गेल रहथिन तऽ भगवती हिनका अपन गर्दन के माला उतारि के देलखिन। ओ माला लऽ के प्रसाद लऽ के अबैत रहे तऽ रास्ता में भेटलखिन दक्ष प्रजापति, तऽ कहलखिन ई माला लिअ। लेकिन हुनका बढ़िया नहीं लगलै, महात्मा हमरा माला दिले तऽ पहिरल माला हम किया पहिरब हिनकर। हम ओ इनके घर में राखि देलखिन आ ओहि राति में पशु कर्म व्यभिचार कर्म केलथि हो, जाहिके कारण भगवती जगदम्बा और प्रसन्न भऽ गेलखिन। बुद्धि विकृत भऽ गेलनि दक्ष प्रजापति के। आ एना सभा लागल रहे, सब बैसल रहथिन तऽ महादेवो बैसल रहथिन। एलखिन दक्ष प्रजापति, सब उठि कऽ प्रणाम केलखिन। तऽ महादेव कहलखिन जाय कला में प्रणाम करबनि ससुर महाराज के, अभी भीड़ लागल छै ताहिमे जाउ हम गोर लागल है। अब ई कथा भऽ रहल छै, देखबै केओ एहि बाटे जा रहल है, केओ आबि रहल है। किछु व्यक्ति बाद में आयत, बादो में आयत तैयो पूजा करते, ओ प्रसाद रखते, ओ प्रणाम करते। अब एकटा कहू, सबक ध्यान जेतै उम्हरे, व्यास जी के ध्यान उम्हरे, तऽ कथा हेतै कखन? कथा के नियम छियै जे अगर अहाँ या तऽ पहिले आउ, स्कूल में लोग जाइ छै अपना बच्चा धिया पुता कहते टाइम पर में जो स्कूल, आ नहि तऽ कान अमैठ देतै, अपने देतै 7 बजे में कथा सुनै लए। कथा चालू भेलै 5 बजे, आ एलै 8 बजे, एलै तऽ लास्ट में, लेकिन बजतै आगू में, पाछू में नहीं बजतै, आ ओहो में बजतै तऽ तकतै उम्हर आम खसलै कि नहि खसलै रोड पर, से देखते। तो इस बढ़िया नहीं आओ महाराज। ई तऽ भेलै जे महाराज हम तो डूबे ही सनम तुमको भी ले डूबेंगे, हम तऽ नहिए सुनब अहूँ के नहि सुना देब। सएह ने भेलै, ई नियम नहि छियै, दोख लगै छै एहिमे। एकदम सावधान भऽ कऽ जे चीज अहाँ लऽ गेलहुँ तऽ रखने रहू अहाँ अपना संगमे, कथा क्लास में भगवती के दऽ दियौ, इहो ने भऽ सकैए। बीच में चीरे बुलेट ट्रेन जकाँ कनि हमरा लोक देखबो करे आगू से पाछू तक, ताहि दुआरे एकदम। आ ओहिमे की छै, कथा भग्न भऽ जाइ छै। महादेव सोचलनि जे अखन हम किया गोर लगबै, लास्ट में जाय काल में अपन ससुर महाराज के गोर लगबनि, लेकिन ससुर महाराज के महाराज टेंशन बढ़ि गेलै। महादेव के श्राप दऽ देलखिन, एम तू देव यंजनम इंद्रोपेंद्रादि भीर्भव सहभागम न लभताम देवीर देवगणाधम। इसका बाद अहाँके कतौ पूजा नहि हुए, कियाकि अहाँ भूत प्रेत से नहि रहै छी। कहू तऽ अपन मृगनयनी बेटी के बियाह बानर सनक मुँह वाला से नहि केलहुँ। अब देखियौ जमाय के मुँह बानर सनक भऽ गेलै आ बेटी के आँखि भऽ गेलै हिरन सनक, आ एते दिन पहिले गंधर्व सनक जमाय छलखिन। लेकिन दुश्मनी यह छै, बड़ अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, अति अभिमान हृदय तब आवा, अति अभिमान हृदय तब आवा, नहीं को अस जन्मा जग माही, नहीं को अस जन्मा जग माही, प्रभुता पाई जाहि मद नाही, प्रभुता पाई जाहि मद नाही, बड़े अधिकार दक्ष जब पावा, बड़ अधिकार दक्ष जब पावा, अभिमान हृदय आवा, अति अभिमान हृदय तब पावा। अभिमान में महादेव के श्राप दऽ देलखिन। महादेव के श्राप देलखिन तऽ नंदी बाबा दक्ष प्रजापति के सेहो श्राप दऽ देलखिन। महादेव के अहाँ श्राप देलियनि हमर स्वामी के, अहूँ के गर्दन कटि जाय, घरे घरे भीख मांगी, अभक्ष भक्ष भोजन करी, समस्त समस्त ब्राह्मण जाति के श्राप दऽ देलखिन। भृगुजी महाराज के नहि बर्दाश्त भेलनि तऽ ओहो श्राप दऽ देलखिन, जते भोला बाबा के चेला सब सब पाखंडी भऽ जाय, देह में भस्म लगबै, हड्डी पहिरै, जटा धारण करै। महादेव सोचलनि एतऽ जे बैसल रहब तऽ सब एक दोसर के गारि पढ़ि कऽ आ श्राप दऽ कऽ अगंड कऽ देतै। हमरे द्वारे भऽ रहल छै, कियाकि ससुर महाराज के टेंशन, हमही एतऽ से चलि जाइ। ए ससुर महाराज के कनि मोन दे आ कहलखिन चला के तब एकटा लिमका पियाबा ससुर जी के, मोन कनि हल्लुक हेतै। महादेव विदा भऽ गेलथि। आब ई जगत में महादेव के कतौ पूजे नहि, कतौ पाठ नहि, कतौ ध्यान नहि, के करत? आ यदि करत केना नहि करत? तऽ दक्ष प्रजापति अपने यज्ञ ठानि देलखिन हरिद्वार में आबि कऽ कनखल में सबके पत्र देलखिन, लेकिन सती अपन बेटी के पत्र नहीं देलखिन। और सती महारानी के जखन पता चलनि तऽ देवी भागवत सुनियो, देवी भागवत में कहै छथिन सती महारानी जे हम देखऽ चाहै छी जे ओकर कतेक सामर्थ्य छै जे अहाँके पूजा नहि केलक। हे स्वामी, हमरा आदेश करू, हम जाय चाहै छी आ जे यज्ञ में अहाँके पूजा नहि भेल ओहि यज्ञ के विध्वंस करे लए हम जा रहल छी। देखै छियै कतेक सामर्थ्य छै ओ नीच पापी दक्ष प्रजापति के। तैं भगवती विदा भेलखिन। पिता भवन उत्सव परम जौ प्रभु आयसु होय, तो में जाय कृपा यतन सादर देखन सोय। भगवान कहलखिन किया जायब, जे जेहन रहै छै तकरा तेहन फल भेटै छै, नहि जाउ। अहूँ जायब ने तऽ अहूँके ओहिसँ शान्ति नहि भेटत, कल्याण नहि हैत। कियाकि जतऽ दुश्मनी लोक करै ने, द्वेष करै, ओहि जगह पर गेलासँ कोनो फायदा होयवला नहि छै। अहाँके देखत ओकरा मोनमे भीतर भीतर स्टोव जरैत रहतै, अहाँ देखबै ओकरा तऽ अहाँके सिलेंडर धधकैत रहत, कोन जरूरी छै? किया जाउ अपन मोनके माहुर करै लए? ई हुलसगर मुँहके किया खराब करब से कहू तऽ? ताहि दुआरे जेबे नहि करी। बिना कार्यानि ये मूढ़ा गच्छन्ति परमंदिरम अवश्यम लघुताम यान्ति कृष्ण पक्षी यथा शशि। बिना काज से ककरो घर नहीं जाए। अनाहुतः प्रविशति, बिना बजेने नहीं जाए। अपृष्टो बहुभाषते, बिना पूछने नहीं बाजी। अविश्वसिते विश्वस्ते, जकरा पर विश्वास नहीं करबाक छै तकरा पर विश्वास नहीं करी। जे अविश्वसनीय चीज छै, विश्वासो नहीं कर्तव्य, उस पर विश्वास नहीं करना चाहिए तो नहीं करना चाहिए। यदि करब तो नरक में जाय से क्यों नहीं रोकब। भगवान बुझेलखिन, लेकिन सती महारानी नहीं मानलखिन, नहीं हम जेबे करब, हम देखबे हम कते साहस छै ओकरा। और जखन एलखिन तो देखलखिन महाराज सर्वत्र भोला बाबा के निंदा होइत गारि पढ़ल जाय, कतौ भोला बाबा के पूजा ने। शिव अपमान न जाय सही, हृदय न होय प्रबोध। भोला बाबा के अपमान बर्दाश्त नहीं भले। सती महारानी के केवल माँ टाइप के हृदय से लगेलखिन। सादर भले ही मिली एक माता, भगनी मिली बहुत मुस्काता। पिताजी पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास काहू न सन्मानी। कि सम्मान निकल के भगवती जगदम्बा का अपमानित भलैन, अपमान भलैन, बड़ा कष्ट भलैन। तुरंत महाराज चेतावनी दऽ देलखिन। सुनहु सभासद सकल मुनिंदा, सुनहु सभासद सकल मुनिंदा, कही सुनी जिन शंकर निंदा, कही सुनी जिन शंकर निंदा। सो फल तुरंत लहब सब काहू, सो फल तुरंत लहब सब काहू। भली भांति पछताव पिताहू, भली भांति पछताहि पिताहू। पिता मंद मति निंदत तेहि, पिता मंद मति निंदत तेहि। दक्ष शुक्र संभव यह देहि, दक्ष शुक्र संभव यह देहि। जगदात्मा महेश पुरारी, जगदात्मा महेश पुरारी। जगत जनक सबके हितकारी, जगत जनक सबके हितकारी। अस कही जोग अगिन तन जारा, अस कही जोग अगिन तन जारा। भयउ सकल मख हाहारा, भयउ सकल मख हाहारा। हे दक्ष प्रजापति, अहाँके नीच बुद्धि के कारण अहाँके विनाश के समय आबि गेलै। जे जगत के आत्मा शंकर छै तिनका से द्रोह कऽ रहल छी। अहाँ ई नहि बुझलियै जगत जनी जगदम्बा अहाँके घर में बेटी बनि के आयल। अहाँके विनाश निश्चित है, विनाश निश्चित है कहैत जोगाग्नि के प्रकट कऽ देलखिन महाराज और अपन प्राण के उत्सर्ग कऽ देलखिन। हाहाकार मचि गेलै। भगवान भोला बाबा के जखन पता चललनि तऽ त्रैलोक प्रलयो जात शिव कोपाग्निना नृप, संपूर्ण विश्व के अपन तेसर नेत्र से जरबै के सामर्थ्य रखे वाला महादेव वीरभद्र समुत्पन्नो भद्रकाली गणान्वित अपना माथा से जटा के तोड़ के धरती पर पटक दिलखिन। एहि धरती से साक्षात वीरभद्र भगवान और भद्रकाली प्रकट भेलखिन, जाके यज्ञ विध्वंस कऽ देलखिन। यज्ञ विध्वंस जाय तिनकिन्हा सकल सुरन विधिवत फल दीन्हा। भृगु जी महाराज के दाढ़ी उखाड़ि लेलखिन, भग देवता के आँखि फोड़ि देलखिन, पूषा देवता के बत्तीसी झाड़ि देलखिन, दक्ष प्रजापति के गर्दन काटि के मुंड धर अग्निकुंड में मुंड प्रदान कऽ देलखिन। एहि तरहे भगवती जगदम्बा अब देह पड़ल छै तऽ भोला बाबा के वियोग भऽ गेलै। भोला बाबा अपन पत्नी सती महारानी के उठा लेलथि कोरा में, लऽ के पागल भऽ के गामे गामे घरे घरे बने बने बोया लगलै। सती महारानी के वियोग भऽ गेलै। आब तऽ महाराज सृष्टि के काज एकदम उथल पुथल भऽ गेलै, महादेवे नहि छथिन, सृष्टि केना हेतै? भगवान विष्णु के जखन पता चललनि बभ्राम भ्रांत चित्त सन्नाना देशे सुशंकर गामे गामे बौआ रहल छथि, तो भगवान विष्णु धनुष पर में बाण चढ़ा के चला दिलखिन। सती महारानी के एक एक अंग कटि कटि के धरती पर खसऽ लगल और जे जे स्थान पर में ओ अंग खसले ओहि स्थान पर में महादेव सेहो शिवलिंग रूप में प्रकट भऽ गेलै। भोला बा देवता सबके बजा कहलखिन भजंती परया भक्त्या तेषाम किंचन दुर्लभम, हमर आद्या शक्ति के अहाँ सब सेवा करू, अहाँके लेल कोनो चीजके दुर्लभ नहि हैत, सब चीजके प्राप्ति करब अहाँ। एहि तरहे एहि संसारमे असंख्य सिद्ध पीठ भऽ गेलै, भगवतीके स्थान भऽ गेलै। जेनाकि देखियौ बनारसमे भगवतीके मुँह पर खसलखिन, ताहि दुआरे ओतऽ विशालाक्षी छथिन, नैमिषारण्यमे लिंग धारिणी, प्रयागमे ललिता देवी, हस्तिनापुर दिल्लीमे जयंती देवी, एहि तरह महाराज राजस्थान में पुरहूता देवी, केदारनाथ में सनमार्ग दायिनी और हिमालय में सेहो भवानी इत्यादि कहि के बहुत रास भगवती जगदम्बा सब छथिन। द्वारका में रुक्मणी के रूप में भगवती खसलखिन। द्वारका में जो भगवती खसल छथिन हुनकर नाम की छियनि? रुक्मणी। बोले प्रेम से रुक्मणी महारानी की जय हो। वृंदावन में जे खसलखिन वह राधा रानी छथिन। रुक्मणी द्वारवत्याम तु राधा वृंदावने बने, वृंदावन में राधा रानी, मथुरा में देवकी जी, पाताल में परमेश्वरी और चित्रकूट में सीता। चित्रकूट में जे खसलखिन हुनकर नाम जानकी जी छै। विंध्याचल पर्वत पर विंध्यवासिनी भगवती, वैद्यनाथ धाम में जे भगवती छथि हुनकर नाम छनि आरोग्या। बाबा वैद्यनाथ धाम में हृदय खसल छथिन, ताहि दुआरे देलखिन वैद्यनाथम चिता भूमौ। शिव महापुराण के अनुसारे ई 12 टा जे द्वादश ज्योतिर्लिंग छथिन ताहिमे ओ वैद्यनाथ नहि छथि, परल्याम वैद्यनाथम च नहि, ई बनुआ छी। शिव महापुराण कहै छथिन 12 टा द्वादश ज्योतिर्लिंग में अपने सबके बाबा धाम वैद्यनाथ धाम द्वादश ज्योतिर्लिंग में छै। ओम कामना लिंग छथिन ई, कियाकि रावण लऽ के जाइत रहथिन, साक्षाते महादेव के लऽ के जाइत रहथिन, वएह गणेश भगवान के कृपा से बचि गेला तऽ रहलै, नहीं तऽ रावण लऽ के जेतै तऽ रावण के मौते नहीं होइतै। तऽ महादेव के भक्ति करे वाला के कामना तुरंत पूरा भऽ जाइ छै, कियाकि साक्षात कामना लिंग छथिन ओ। तो आरोग्य छथिन, ताहि दुआरे हिनकर नाम छनि वैद्यनाथ धाम। वैद्यनाथ, वैद्यनाथ मने की? डॉक्टरक स्वामी भगवती छथिन आरोग्या। एहि तरह महाराज हरेक जगह जगह पर भगवती जगदम्बा छथिन और ओ सबके मनवांछित फल दै छथिन महाराज। 108 टा सिद्ध पीठ छै। या संस्मरण श्रवणया द्वापी नाम शतमुत्तमम, जे केओ 108 टा भगवती के नाम के स्मरण श्रवण करै छथि ओ समस्त पाप से मुक्त भऽ के अंत में भगवती के परम धाम के प्राप्ति करै छथि। और महाराज कल्पो तक ब्रह्मलोक पितरलोक अनेक प्रकार के लोक के पार कऽ के देवी लोक के प्राप्ति करै छै। जे केओ अपना घर में 108 भगवती के नाम के लिखो के राखि लै छै, भगवती के नाम कागज पर लिख ली, और घर में राखि ली, ओहि घर में सौभाग्य बढ़य लगै छै और केहनो उपद्रव रहै छै, ग्रह रहै छै तऽ समाप्त भऽ जाइ छै। भगवती जगदम्बा के 108 टा नाम दुर्गा सप्तशती में सेहो छै। शतनाम प्रवक्ष्यामि शरणु कमलानने, ई सब दिल के। एहि तरह जे केओ श्राद्ध के अवसर पर में अपना पितर के तृप्त करे ला श्राद्ध में घाट पर में 108 टा भगवती के नाम जप करे छथि, पाठ करे छथि, ओ पितर तृप्त भऽ जाइ छथि। एहि तरह भगवती जगदम्बा अपन शरीर के त्याग केलखिन, लेकिन अंत काल में हुनकर इच्छा रहे हमर पुनर्जन्म हुए, तो भगवती जगदम्बा सती पुनः पार्वती के रूप में जन्म लेलखिन। तही कारण हिमगिरि गृह जाई जन्मी पार्वती तन पाई। ओहि समय में तारकासुर नामक राक्षस भेलै, ओ ब्रह्मा जी से वरदान मंगलकैन, हमर मौत महादेव को पुत्र कहते हुए। ओकरा पता छै बियाह तऽ हेबे नहि करतै, एकटा तऽ चलिए गेलखिन, द्वितीय बर के करत? ओनियो बूढ़ झुनकुट भऽ गेल छथिन, के आब तकतनि हिनका? भोलो बाबा जे छै ने से अपन मिथिला के जमाए छथिन, हुनको बियाह अपने मिथिले क्षेत्र में भेलै, हिमालय में। तैं एकटा पाहुन राम जी और एकटा पाहुन महादेव, दुनू ओझा छथिन से एकदम एक से एक छथिन। कहलखिन हिनकर बियाह हेबे नहि करतै। आब तऽ महाराज ओकर अत्याचार से धरती दलमलित भऽ गेलै, सब देवता सब भगवान के शरण, भगवती के शरण में गेलखिन। तऽ पर्वतराज हिमालय जे गेलखिन भगवती के शरण में, तऽ कहलखिन अहाँके बेटी बनि कऽ हम जन्म लेब। भगवती जगदम्बा के जन्म भेलनि पर्वतराज हिमालय पर में। सुंदर सहज सुशील सयानी नाम उमा अंबिका भवानी, भगवती जगदम्बा भवानी के रूप में प्रकट भेलखिन। धीरे धीरे पैघ भेलखिन। ई पैघ भेलखिन तऽ महादेवे से खलाई छथिन हो शिवलिंगे से। एक बेर देवर्षि नारद जी एलखिन, पर्वतराज हिमालय पूछलखिन कहू तऽ कहू सुधा के दोष गुना मुनिवर हृदय विचार, हमर बेटी के केहन घर बर हेथिन? कहलखिन महाराज अहाँके जे घर बर हेतै तऽ अहाँके बेटीके से नंगटा बाबाजी, नगन अमंगल वेश, जोगी जटिल अकाम मना, नगन अमंगल वेश, नंगटा बाबाजी, जटा झूठधारी, लोटा ने थारी, घर ने घरारी, एहने हिनकर बर हेथिन। आब तो सब काना लगल। पार्वती मैया कहलखिन अपना माँ साहेब कहा नहीं कानू, हे मैया राति में हम सपना देखलियै, यदि हम जाके तपस्या करब ने तो हमर सबटा जे ग्रह है समाप्त भऽ जायत। भगवती जगदम्बा तपस्या करे लए गेली, हजारों वर्ष तक तपस्या केलखिन, सब आकाशवाणी भेलै, हे पार्वती जी अहाँके तप पूर्ण भेल, अपना घर जाओ, अहाँके मनवांछित फल के प्राप्ति है। महादेव के पता चलनि तऽ सप्तऋषिगण के पठेलखिन, जाओ जब जा कनी परीक्षा लियौन तऽ पार्वती जी के। तो सप्तऋषिगण सब एलखिन हैं पार्वती मैया के परीक्षा ले। हे गौरी कथिले करब बियाह, एहन दिगंबर बुढ़बा बरसा, एहन दिगंबर बुढ़बा बरसा, हे कथिले करब विवाह, गौरी कथिले करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसा, एहन दिगंबर बुढ़बा बरसा, कथिले करब विवाह, गौरी कथिले करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथिले करब विवाह, गौरी कथिले करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथिले करब विवाह, गौरी कथिले करब विवाह। सप्तऋषि सब कहै छथिन जे हुनका से बियाह नहि करू, एकटा कन्या के तऽ रखले नहि भेलै, नहीं छनि खेत बीत भरि हिनका नैहर ओ हरवा। नहीं छनि खेत बीत भरि हिनका नैहर ओ हरवा। भीख मांग के गुजर करै छथि, भीख मांग के गुजर करै छथि, भीख मांग के गुजर करै छथि, भीख मांग के गुजर करै छथि। अहाँ के कोना निर्वाह गौरी कथी लय करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथी लय करब विवाह गौरी कथी लय करब विवाह। और अपने नंगटा तखन अहाँ के लाज कोना रखता गौरी, अपने नंगटा तखन अहाँ के लाज कोना रखता। हे गौरी अपने नंगटा तखन अहाँ के लाज कोना रखता। हे गौरी अपने नंगटा तखन अहाँ के लाज कोना रखता। रहब कोना कतबो कानब तैयो नाही, कतबो कानब तैयो नाही। अरे रहब कोना हुनका लग गौरी, रहब कोना हुनका लग गौरी। बर दो छन मरखा गौरी कथी लय करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथी लय करब विवाह गौरी कथी लय करब विवाह। और एकटा खूबी छनि, बियाह करे से पहले बुझ लियो बर की सब करे छै। सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता, सब दिन जाय मसान भूतक संग नचता। हे गौरी सब दिन जाय मसान रमोता भूत प्रेत संगे नचते हैं, श्मशान में बैसल रहते हैं, और अहाँ यदि भोजन बनबैत रहत ताबे में जी रहा के सहित जाए अजबे अहाँ भूतवा लगमे। अरे सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता, सब दिन जाय मसान रमोता भूतक संग नचता। कतबो कानब तहियो नाही, कतबो कानब तहियो नाही। घोरी पाछू तकता हे गौरी कथी लय करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथी लय करब विवाह गौरी कथी लय करब विवाह। पार्वती मैया कहलखिन अहाँ सबके ढंग से नहीं बुझल, हमर भोला बहन नहीं छै। जिनके मन रम जाय जहि तहि तेहि सनका, जकरा जकरा में मन लागि जाइ छै वएह ओकरा लेल नीक भऽ जाइ छै। अहाँ कतबो कहब तऽ हमरा ई मन में नहीं घुसत, कियाकि हमर गुरुजी नारद बाबा हमरा ई बात कहने छै, आ गुरु के वचन नहीं काटी। जग के खातिर भोला दानी बनल छथि बता, जग के खातिर भोला दानी बनल छथि बता। हर हर जग के खातिर भोला दानी बनल छथि बता, जग के खातिर भोला दानी बनल छथि बता। सुनु हे मनाइन ईस थिकाई, सुनु हे मनाइन ईस थिकाई, सुनु हे मनाइन ईश थिकाई, सुनु हे मनाइन ईस थिकाई। एहन में बर भटता हे गौरी कथी लय करब विवाह। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथी लय करब विवाह। प्रेम सारी बोल हर हर महादेव। एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, कथी लय करब विवाह गौरी कथी लय करब विवाह। ओ एहन दिगंबर बुढ़बा बरसो, एहन दिगंबर बुढ़बा बरसो, करब विवाह गौरी कथी लय करब विवाह। गौरी कथी लय लेकिन कतबो परीक्षा लेलाके बादो पार्वती मैया कहै छै जन्म कोटि लगी रगर हमारी बरहु शंभु नत रहूं कुवारी। करोड़ों जन्म बीत जायत लेकिन हम विवाह करब तो भोले बाबा से विवाह करब, नहीं करब तो नहीं करब। व्रत कऽ के देह के सुखा ले, फेर अगिला जन्म भोला बाबा भेट जेतै। सप्त ऋषिगण कहलखिन हे मैया हम तो परीक्षा ले आयल रही, हमरा तो भोले बाबा पठेने रहे। हाँ कनि जाके देखियो कनिया के मोन केहन छै। आब तो महाराज तुरंत लग्न पत्रिका पर्वतराज हिमालय के भेट गेलनि। सुंदर शुभ मुहूर्त में भोला बाबा के विवाह के तैयारी भऽ रहल छै। भोला बाबा के श्रृंगार केलखिन हँ रुद्रगण सब। शिवहि शंभुगण करहि सिंगारा, जटा मुकुट अहि मोरु सवारा। कुंडल कंकण पहिरे ब्याला, तन विभूति पट के हरि छाला। एक नंबर टटका टटकी मुर्दा जरित रहे तेमे से छह रहे इनके भोला बाबा के लगल। एक नंबर है स्नो पाउडर, एक नंबर टटका नवका एकदम हरियर बाघक छाल इनके भोला बाबा के दिल गेलै। ओ डार मत समरबे नहि करी, छिछैल जाय। बाबा कहलखिन नहि समर तो एकटा धामन साँप ला के दोसर अब बड़ी काल पहिर लो, कतबो कसथिन से छिछैल जाय। ओ सुखायल ने देबाक चाही, 4 दिन पहिले कह के कम से कम सुखायल देबाक चाही तहन बनैते। धामन के कहलखिन नंदी तू अहिना रहिए बेल्ट जकाँ घुसकिए नहीं मर सुबह। आ ई नहि हेतै जे सासुर में जाके बाबा के उघार कऽ दिए, बेइज्जती भऽ जेतौ। डाँर में बड़का धामन साँप बनल गेल बेल्ट लगा के। बाबा के कान में कुंडल पहिरायल गेलनि साँप, ओ पुआ सब छोटकी छोटकी। एहि तरह महाराज जटा मुकुट अही भयंकर जटा रहनि, थकरऽ लगलै तऽ 1 घंटा तक थकरेबे नहि केली। तखन अपन ओहो सब अकच्छ भऽ कऽ अपन चूना जकाँ बान्हि देलकै आ बान्हि कऽ अपन ऊपर से एकटा नाग साँप लपेट देलकै। एकटा भूत कहलकै बर जाइ छै तऽ माला ताला सेहो पहिर के जाइ छै, फूलक माला हेबाक चाही। कहलकै एतऽ कैलाश में ई चारू कात बर्फे बर्फ, कतऽ से फूल भेटतौ? जो मुंड माला नेने आ, मुंड के माला दऽ देलकै। भगवान विष्णु जखन देखलखिन तऽ कहलखिन एहि बरियाती में जे जायब तऽ मारे टा खायब, बिगजी तऽ नहि भेटत। हाँ, बरलायक दुल्हिन जगनाही, सुरत्रिय देख मनहि मुस्काही। आहा एहन नहि बर नहि बरियाती, तऽ देवता सब आगू चलि गेलखिन, बर असगरे बैस, मात्र नंदी भृंगी श्रृंगी। बाबा कहलखिन कहू तऽ ई नीक लगतै? तऽ बाबा अपन श्रृंगी पर टेर देलखिन तऽ जतेक भूत प्रेत रहे अहाँके इलाका के टूटि पड़लै। Afghanistan, America, China, England, West Indies, जतऽ जे रहे सब भूत सब दौड़ल आबि गेल। सब आबि कऽ नाचि रहल छै बरियाती जायके लेल। नाचही गाबही भूत परम तरंगी भूत सब, नाचही गाबही गीत परम तरंगी भूत सब, देखत अति विपरीत बोलही वचन विचित्र अति। अब भूतवा सब लग लग पातर कियो लगै छै छौकी जकाँ हिलै छै। किछु भूत एहन छै जकर मुँहे टा छै, नीचा छैहे नहि, फुटबॉल। किछु भूत के एकोटा आँखि नहि छै, आ यदि आँखि छै तऽ करजुनी जकाँ छै। आ किछु भूत के आँखि में खाली आँखे आँखि छै, मुँह में बड़का बड़का एते एते टा के फुटबॉल जकाँ आँखि। ककरो 10टा हाथ, ककरो 10टा पैर। केओ ऊँट पर बैसल है, केओ हाथी पर बैसल है, केओ गधा पर बैसल है, केओ महाराज गाछे अपन हक नहीं आबि रहल है, लत्ती टंगने आबि रहल है, टाट उजारने आबि रहल है। सब भूत सब आबि गेलै और सबके पता चललै बाबा के बियाह छियै, बाबा के बियाह में गीत सेहो हेबाक चाही। आब यदि भूत सब बैस के गेतै तऽ केहन गेतै से सुनियौ, कियाकि जखन आदमी के जरायल जाइ छै तऽ ओकर नाको जरि जाइ छै। अब जकरा नाक नहीं हो से जे गेतै तऽ केहन लगतै, अहाँ सोचियौ। नाक बंद कऽ दियौ तखन बनियौ ठीक। तेहने भूत सब गाबि रहल छै। अरे भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले। भूतवा नाचे दे दे सगरो ताल, बाबा के बरियात चले। भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले। भूतवा नाचे दे दे सगरोता, बाबा के बरियाती चले। जस दूल्हा तस बनी बराता, जस दूल्हा तस बनी बराता, जस दूल्हा तस बनी बराता, जस दूल्हा तस बनी बराता। कौतुक विविध हो ही मग जाता, कौतुक विविध हो ही मग जाता। भूतवा नाचे दई दई सगरोता, बाबा के बरियात चले। भूतवा नाचे दे दे सगरोता, बाबा के बरियात। हर हर भोले। यानी करकरा के मस्ती में हरि बोल। बाबा के बरियाती जमा के चले चलो। यहाँ हिमाचल रचे बिताना, वहाँ हिमाचल रचे बिताना, यहाँ हिमाचल रचे बिताना। यहाँ हिमाचल रचे बिताना। अति विचित्र नहीं जाय बखाना, अति विचित्र नहीं जाए बखाना, अति विचित्र नहीं जाय बखाना। अति विचित्र नहीं जाए बखाना। पर्वतराज हिमालय एक नंबर के टेंट बनेने छै बरियाती सब के लेल, एक नंबर के कुर्सी। आ ओ जे बरियाती सब भूतबा सब एलै तऽ कुर्सी पर नहि बैसलै, कुर्सी के कपार पर लऽ लेलकै, कुर्सी के उठा के कपार पर लऽ के बैसलै। ई छत्ता छी। यहाँ हिमाचल रचे बिताना, यहाँ हिमाचल रचे बिताना। अति विचित्र नहीं जाय बखाना, अति विचित्र नहीं जाए बखाना। और भूतवा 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 नाचे दई दई सगरोता, बाबा के बरियात चले। भूतवा नाचे दे दे सगरोता, बाबा के बरियात चले। भूतवा नाचे दई दई सगरोता, बाबा के बरियात चली। भूतवा नाचे दे दे सगरोता, बाबा हर हर महादेव। जय हो। राधे। केहन महाराज बरियाती छै, केहन भूत प्रेत छै, कहलखिन कहै वाला नहि छै गप। हाँ, ई खाली हृदय में सोचियो, एकटा भूतक चर्चा करै छी तऽ कॉल पर नहि गेल होइए। कहिए काह कही जाय न बाता, कहिए काहे कहीं जाए न बाता, कहिए काह कही जाय न बाता। कहिए काहे कहीं जाए न बाता। जमकर धार की धो बरियाता, करदार कियो बरियाता। गामक लोग सब जे देखल गए तऽ अपन खिड़की के बार बंद कऽ के घर में घुसि गेल। कहलकै प्राण बचतो न तऽ दोसरो बियाह देखबै, प्राण बचा। कहलकै से किया कहे वाला गप नहि, बरियाती नहि आबि रहल छौ, जमराज सेना लऽ के आबि रहल छौ। गेट बंद कर, गेट बंद कर, गेट बंद कर। जमकर धार की धो बरियाता। करदार कियो बरियाता। तऽ घर के महिला सब कहलखिन बरियाती सब उचक्के होइ छै सबटा। बरियाती के देखे लेतै पहिले ई कह बर केहन छै। लोग सब कहलकै हे बर, आइ तक दुनिया में एहन बर देखनहिए नहि रहियै। बर बौरा बस असवारा, बर बौरा बस असवारा, बौरा बस असवारा, बर बौरा बस असवारा। बर बौरा बस असवारा। आइ तक दुनिया में एहन बर नहि देखने रहियै। बर नहि आबि रहल छै, पागल आबि रहल छै। पेट कोहा सनक, गाल चोटकल, गर्दन में मुंडमाला भस्म धारण केने। आइ तक मैया गए, आइ तक देखने रही कतो जे बर बसहा पर बैस के अबै तो। सबके जमैया आबे हाथी घोड़ा पलकी रे, सबके जमैया आबे हाथी घोड़ा पलकी रे जान, हाथी घोड़ा पलकी रे जान, हाथी घोड़ा पलकी रे जान, रे जान, रे जान, रे जान, हमरो जमैया आबे बसहा पर जान, हमरो के जमैया आबे पर रे जान, रे जान, हमरो के जमैया चढ़े बसहा पर रे जान, हमरो के जमैया बसहा बरद पर रे। सबके जमैया आबे हाथी घोड़ा पलकी रे, सबके जमैया आबे हाथी घोड़ा पलकी रे जान, रे जान, हाथी घोड़ा पलकी रे रे जान, हाथी घोड़ा पलकी रे जान, रे जान, हमरो के जमैया आबे बसहा रे जान, हमरो के जमैया बसहा बरद पर रे रे जान, हमरो के जमैया बसहा बरद पर रे रे जान, हमरो के जमैया बसहा बरद पर रे जान। तऽ कहै छथिन बच्चा सब, बर बौरा बसह असबारा, बर बौरा बसह असबारा, ब्याल कपाल विभूषण छारा, ब्याल कपाल विभूषण छारा, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, अरे भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले। अहाँ सबके लगैए जेना कि बाबा के ब्याह से मोन नहीं खुश रहे, ई बिचला लोक सब नहीं खुश, अपन ब्याह भऽ गेल तऽ भऽ गेलै। कनि हाथ उठा के प्रेम से बाबा के बरियाती के लेल, अरे भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, अरे भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, भूतबा नाचे दई दई सगरो ताल, बाबा के बरियात चले, बाबा के बरियात चली, बाबा के बरियात चले, बाबा के बरियात चली, बाबा के बरियात चले। बाबा बरियाती लग एलखिन, टेंट तेंट उजाड़ि देलकै भूतबा सब, हाहाकार मचि गेलै महाराज। पूरा पर्वतराज हिमालय के नगर में लोग कहै छै जकर जान बचतो से ब्याह देखमा, औरदा जकर बेसी हेतै सएटा ब्याह देखते, नहीं तऽ सब मरते। मैना मैया देखलखिन, विकट वेश रुद्र ही जब देखा, अवलन उर अति भयं विशेषा। अबला नारी सब कानऽ लगलखिन, एहन सुंदर हमर गौरी कतऽ से एहन बुढ़बा पागल के लऽ गेलै नारद बाबा। नारद बाबा के पकड़ू, आइ सबटा केस उखाड़ि लेबै नारद बाबा के। नारद बाबा के कहलखिन असो चिंता नहीं करू, असली रूप नहीं छियनि, असली नहि तऽ एहिसँ औरो भयंकर। तहन नारद बाबा पूर्व जन्म के कथा सुना देलखिन, सती महारानी केना त्याग केलखिन, सबटा चरित्र कहलखिन। भोला बाबा महाराज परीक्षा लै दुआरे ओ रूप धारण केने रहथिन, तुरंत सौम्य रूप में। भोला बाबा के रूप केहन छनि, वास्तविक रूप, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। कर्पूर सनक गौर छथि बाबा, कर्पूर सनक उजर देखबै दुनिया में लोग के, कतबो गौर क्यों हुए, कर्पूर सनक, कर्पूर सनक गौर भगवान छथि बाबा। आ वो दिव्य रूप देख के सब गदगद भऽ गेलखिन हेँ आ शुभ मुहूर्तमे से भगवानके विवाह भऽ रहल छनि। जाहि तरहे वेद भगवान बियाहके नियम देलखिन हेँ ताहि तरहे भगवानके बियाह करेलखिन महाराज। आ एहि तरहे गौरी शंकर भगवानके विवाह भेलनि और जखन विवाह भेलनि तऽ हुनके पुत्र भेलखिन कार्तिकेय जी, जे तारकासुर पर विजय प्राप्त कर तारकासुर के संहार केलथि, धरती पर धर्म के स्थापना केलथि। हिनके पुत्र भेलखिन गणेश जी। एहि तरहे महाराज भगवती जगदम्बा के लीला अनंत छनि, ओ अनेक तरह के लीला करै छथि। हुनकर लीला के सब गोटे प्रणाम करू। बोली प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय। आइ भगवती जगदम्बा के विवाह छियनि, ताहि दुआरे भोला बाबा के लेल 56 भोग तैयार भेलनि। तहन तो की खेता पीता से अपने जनै छथि, ओ तऽ भांग पी के बैस जेतै। कियाकि लोक सब मिथिलानी सब एकटा बड़ा सुंदर भाव गीत गबै छथिन, हे सोन सनक गौड़ी दय के, हे सोन सनक गौड़ी दय के, बड़ बकले देखू किस्मत के खेल। सोन सनक गौड़ी दय के, बड़ बकले देखू किस्मत के खेल। आए बाबा के बियाह छै, अंत में बाबा तमसेबो नहीं करते, आए तो सुना पड़ता। हे सोन सनक गौड़ी दय के, बड़ बकले देखू किस्मत के खेल। सोन सनक गौड़ी दय के, बड़ बकले देखू किस्मत के खेल। 56 भोग कोहबर घर गे, 56 भोग कोहबर घर गे, 56 भोग कोहबर घर गे, 56 भोग कोहबर घर गे। भोला दानी उठी के, बम भोला दानी उठी के, भांग पीब ले देखू किस्मत के खेल। भोला दानी उठी के, भांग पीब ले देखू किस्मत के खेल। सोन सनक गोरी दे के, बौर बकले देखू किस्मत के खेल। ओ सोन सनक गौरी दे के, बौर बकले देखू किस्मत के खेल। धोती कुर्ता कोहबर घर गे, धोती कुर्ता कोहबर घर गे, अरे शाला दो साला कोहबर घर गे, साला दो साला कोहबर घर गे। भोला दानी उठी के, बम भोला दानी उठी के, बाघ छाला ओढ़ी ले देखू किस्मत के खेल। सोन सनक गौड़ी दे के, बौर बकले देखू किस्मत के खेल। सोन सनक गौड़ी दे के, बौर बकले देखू किस्मत के खेल। सोन सनक गौरी दे के, बौर बकले देखू किस्मत के खेल। ई सखी सब हुनका मजाक करै छथिन, लेकिन वस्तुतः भगवान जगतः पितरो वंदे पार्वती परमेश्वरो, जगत के माता पिता छियै गौरी शंकर भगवान, और हुनके कृपा से जीव भगवान के प्राप्ति करै छथि। आजू कथा के विश्राम दै छियनि और सब गोटे बड़ा प्रेम भाव से ठाढ़ भऽ आरती में प्रवेश करी। आरती के उपरांत सब गोटे प्रसाद अवश्य लऽ लेब शांत चित्त भऽ के, और तकर बाद सब गोटे प्रस्थान करबै। एक दिन के कथा ई देवी भागवत के नवाह यज्ञ छियै, आइ अष्टम दिवस रहे, एक दिन के कथा बचि गेल है। काल्हि काल्हि सब गोटे अवश्य आबी आ बड़ा प्रेम भाव से भगवती जगदम्बा के जे बाकी कथा छै ओहि कथा के सब गोटे रसास्वादन करब। लाइव टेलीकास्ट के माध्यम से कथा नित्य चलि रहल है यूट्यूब पर में। एहि चैनल के सब्सक्राइब जरूर करी, एकरा सर्च करी फेसबुक पर में, नटवर नारायण दास जी महाराज के नाम से ऑफिशियल पेज छै, यूट्यूब, इंस्टाग्राम और फेसबुक पर में। एकरा अधिक से अधिक अपना बड़का मोबाइल में एकरा लाल बटन के टीप के एकरा जरूर सब्सक्राइब करी, जाहिसँ सब गोटे अधिक से अधिक संख्या में एहिसँ जुड़ि सकी। एक लेल बहुत बहुत सब गोटे के धन्यवाद। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। भोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल जय हो। श्री राम। बोले प्रेम से जगत जननी जगदम्बा की जय। जय शिव ओमकारा, मन भज शिव ओमकारा, मन भज शिव ओमकारा, मन रट शिव ओमकारा, मन रट शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव जयति सोहे, शिव दस भुज अति सोहे, तीनों रूप निरखता, तीनों रूप निरखता, त्रिभुवन जन मोहे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला बनमाला रुंड माला धारी मैया, माला धारी, भोले रुंड माला धारी, भोले रुंड माला धारी, चंदन मृग मद चंदा, चंदन मृग मद चंदा, भाले शशि धारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर कागंबर अंगे, बोल भागंबर अंगे, सनकादिक ब्रह्मादिक, सनकादिक ब्रह्मादिक, भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। परमधे सुत मंडल चक्र त्रिशूल धरता, शिव चक्र त्रिशूल धरता, जग करता दुख हरता, जग करता दुख हरता, जग पालन करता। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका, जानत अविवेका, प्रणवाक्षर के मध्य, वाचर के मध्य, तीनों एका। हर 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 महादेव। काशी में विश्वनाथ विराज नंदी ब्रह्मचारी, नंदी ब्रह्मचारी, निति उठि भोग लगावत, उठ भोग लगावत, महिमा अति भारी। ओम हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी जी की आरती जो कोई नर गावे, बोल आरती नर गावे, कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, वांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। ओम जय शिव ओमकारा, मन भज शिव ओंकारा, मन रट शिव ओमकारा, शिव शिव ओंकारा, शिव पार्वती प्यारा, शिव पार्वती, शिव रहते मतवाला, शिव रहते मतवाला, शिव ऊपर जलधारा, शिव ऊपर जलधारा, शिव बैल चढ़न वाला, शिव बैल चढ़न वाला, शिव भस्म रमन वाला, शिव भस्म रमन वाला, शिव भूरी जटा वाला, शिव भूर जटा वाला, शिव पार्वती प्यारा, शिव पार्वती प्यारा, शिव रहते मत वाला, शिव रहते मत वाला, जटा में गंग विराजत, जटा में गंग विराजे, मस्तक चंद्र सुशोभित, मस्तक चंद्र सुशोभित, आसन मृगशाला। ओम हर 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 महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। बम भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम, बम भोले बम भोले बम भोले बम। यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, प्रेम से जपोगे तो मिटेंगे सारे गम। बम भोले बम भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम भोले बम भोले बम बम भोले बम भोले बम भोले बम। हरि ओम। जगेन जज्ञमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासं तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ श्रीवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्धे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवाल तुलसीदलमाञ्जरिभे त्वां पूजयामि जगदे स्वरमे प्रसीद। नाना सुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाणा परमेश्वरा गृहाणा परमेश्वरी। ओम मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम श्री सांग सायुध स्ववाहन स्वपरिवाराय दक्ष यज्ञ विनाशिन्यै महाघोराय योगिनी कोटि परिवृताय भद्रकाली सर्वशक्ति स्वरूपिण्यै ओम ह्रीं भगवत्यै श्री दुर्गा देव्यै नमः। ओम श्रीमद्देवी भागवत महापुराणाय नमः। राधे श्री राधे राधे श्री राधे राधे।